संगठन सचिव भऽ कऽ बाजि लिअ। अगर हमर सेक्रेटरी पर में एहन आरोप लगायब जे मंदिर निर्माण समिति के सेक्रेटरी से ओ भेंट नहि करते, तऽ सेक्रेटरी सेक्रेटरी भेंट नहि करते तऽ प्रधानमंत्री संगे भेंट करते ग की? वाह, से एते दिन से पुनर्निर्माण समिति के सेक्रेटरी सब किया नहि बात कऽ के अपडेट केलकै? अहाँ उकटा उकटी करैत रहू, आब हम म्यूट कऽ लै छी, आब जकरा बाजऽ के छै से बाजू। ओके, धन्यवाद सबके। जते गोटा हमर महान भाव उपस्थित और साथ दै लए तैयार छी, कोटि कोटि आभार और धन्यवाद। आइ आजुक मीटिंग के एजेंडा हम लगभग ग्रुप पर देने रहियै और फिर पुनः हम एक बेर अहाँ सबके समक्ष आजुक एजेंडा दऽ रहल छी मीटिंग के। अगर अध्यक्ष के मुंह नहि देखेतौ तऽ हम बीच में फेर बजबो। हाँ, बाजि लिअ, हमहूँ सएह कहलियै, हम सबके कहलियै ने मुंह देखाउ। हाँ, मुंह नहि देखेतौ तऽ हम मीटिंग नहि चलऽ देबो। तहन ठीके बात, नहि चलते, हमहूँ कहै छी। हाँ। ए अध्यक्ष महोदय, अपन खिड़की खोलो। अध्यक्ष महोदय हॉस्पिटल में छै तऽ ओकरा माफ कऽ दियौ एखन। अच्छा चलू, हम सबसे पहिले अहाँ सबके ई सूचना दऽ दै छी। सुधीर जी के कॉल केलियनि, सुधीर जी फोन नहि पिकअप केला। मिहिर जी वएह बात कहलथि जे हम हॉस्पिटल में छी, तऽ ओहो कहलथि हम 99.99 नहि जुड़ब। चलू, ओहिके बाद मीटिंग हम जे एजेंडा पर छी से एजेंडा छल जे आजुक मंदिर जे अपना सबके समाज के अंदर बनि रहल है या ओहिके आगा जे भविष्य छै या ओहिके आगा जे ओहि पर काज और 24 तारीख के जे अखन तक सबके कम बेसी सूचना में आए, एहि सब तरहक मंदिर सिर्फ मंदिर से जुड़ल समस्या जे चाहे ओ पूर्वत होय, विगत होय या वर्तमान होय, हमरा सबके एहि पर चर्चा, सुझाव और समर्थन और जे किछु अहाँ सबके सुझाव या समर्थन हेतै ओहि पर काज करब। हम कहबनि आब अध्यक्ष महोदय एकरा अपन अध्यक्षता करथि और एहि सबसँ जाहि रूपसँ अपन मीटिंग के संचालन होय से करथि। तऽ जितेंद्र बाबू, यदि अहाँ सुनैत होइए तऽ एकरा लीड करू आब। जितेंद्र। हाँ, एकटा तहन और सूचना देबऽ। जितेंद्र हमरा परसू कहने रहे जे 12 तारीख के शायद, लेकिन अकस्मात ओकरा प्रॉब्लमो भऽ गेलै। तऽ यदि अहाँ सबके सुधीर जी के कॉल आबि रहल है आब। I don't think so कि अहाँके क्लियर भऽ जायत मीटिंग। बुझे अहाँके सुझाव और विचार ठीक है, बुझाइए ठीक। एहि दुआरे कि जहन जितेंद्रो व्यस्त बेसी है तो जब तक अध्यक्ष महोदय नहीं लीड करथिन तो फिर बात भेनाइ ठीको नहीं रहते। तऽ एहि तरह से कोनो आंसर वो नहीं कर और रहल छथिन कोर जे हम कमिटी के, कोर कमिटी के एकटा पर्पस होइ छै, एकटा मतलब होइ छै। कोर कमिटी में केओ आदमी एहि दुआरे नहि जुड़ि पबै छै जे ओ हमरा पसंद अछि। कोर कमिटी के मतलब होइ छै जे जिम्मेदारी ले, ठीक छै, जे परफॉर्म करे, जे आइडिया दे, ये आइडिया एक्सेप्ट करे और ओकर रिस्पॉन्सिबिलिटी ले। तऽ अगर ओहि चीज पर में अगर हम सब नहि रहबै तऽ ओ भऽ जेतै कि सब गोटा बैताल बनि जेबै और एक आदमी विक्रम रहतै जकरा सबके लादि कऽ लऽ कऽ चलऽ के छै। तऽ ई ठीक गप नहि छै। हमरा सबके अगर 6 आदमी या 7 आदमी अगर हम एहि सब ग्रुप पर में छियै तऽ हमर जे अहाँ बात सुनब या केओ अगर सब सुनि रहल छी तऽ शायद देखियौ, आप मंदिर से आगू बढ़ू। अहाँके संगठन बहुत कमजोर है, पहिले एहि चीज के स्वीकार करू। अहाँके संगठन संगठित नहीं है, ताहि विषय पर में चर्चा करे जाउ। आइ कतऽ कोन संगठन के ऊपर में छै जे हम काल्हि खनी अहाँके 7टा पॉइंट देने छलहुँ हेँ, अहाँ की करबै मंदिर लऽ कऽ से बताउ। आइ मंदिर मंदिर करै छी तहन से की करबै? आइ अहाँके मंदिर के इनोग्रेशन करे के लेल अहाँके पास की क्षमता अछि, की एक्सपीरियंस अछि? चलू काल्हि खनी अहाँके कहि देल जायत कि रामलाला वैदेही ट्रस्ट के इनोग्रेशन के मतलब लीड करे। ककरा पास ओ क्षमता छै, ककरा पास ओते पैसा छै, ककरा पास ओते नॉलेज छै जे एखन से आब जाकऽ 1-2 महीना तक ओतऽ जाकऽ सबटा चीज करतै? हमरा सबके 2-3 टा चीज पर ध्यान देबाक चाही। जे भगवान, हम कखनो कखनो कहै छियै जे अहाँ अपन हक के लड़ाई लड़ैत रहू सामाजिक अस्तित्व के लऽ कऽ, बट साथ में ज्यादा एग्रेसिव भऽ कऽ ओहिमे नहि जाउ ताकि काल्हि खनी अहाँके आंसरेबल हुअ पड़े। किया तऽ आंसरेबल होय के क्षमता अहाँके पास नहि अछि संगठन के पास। पॉइंट नंबर 1। पॉइंट नंबर 2, आब जे भऽ गेलै भने ओ समाज बुझाय यार, हम सब कतेक दिन एहि चीज के कहावत छै जे ढिंढोरा पीटैत रहब। हमरा सबके प्रथम दायित्व अछि जे अपन संगठन के जे एखन बिखराव अछि, जे पिछला 2 साल में या 3 साल में, हम तऽ कहै छियै जहिया से ई संगठन बनलै हम तहिये से एखन तक हम यूनिटी ओ एक अपनापन और वो एजेंडा पर नहि चलि पेलहुँ हेँ, हम ओहि पर केना कऽ चली, एहि पर में आउ। मंदिर के ढिंढोरा पिटनाइ आब हमरा लगैया कि समाज में जाकऽ कहि देलियै या, आब समाज सबसे बड़ो समाज, समाज अगर कहते हमरा सबके कि तू सब जिम्मेदारी ले, तऽ ओ कहै से पहिले हमरा सबके ओहि के लेल तैयार रहऽ पड़त। सिर्फ एहि चीज के लऽ कऽ या संदीप भाईजी के ऊपर दोषारोपण कऽ कऽ या एक दो आदमी के ऊपर दोषारोपण कऽ कऽ अगर हम एहि बीच में बेसी घुसै छी तऽ काल्हि खनी अगर हमरा पर सबटा लोड पड़ि गेल तऽ हम सम्हारे के जोगरक छियै की? नहि, अहाँ एतऽ एक शब्द हमर सुनब, हम एहि विषय कहू में कहू। नहि कहब, एहि विषय में हम कोनो हिनकर एगेंस्ट या प्रतिपक्ष या बात के नहि छलै। बात ई छलै जे जेना मानि लिअ हम अहाँ जितेंद्र सचिन चारि गोटा, चारिे गोटा भेलियै ने, 2 2 4, हँ 5 गोटा, 5 गोटा तऽ ई बात भली भांति ई बात के बुझबो के लिए, जनबो के लिए, महसूसो के लिए और केबो के लिए आ करितो छियै। तऽ हमर ई बात एतऽ छलए जे किछु निष्कर्ष निकलतै एखन 5 6 7 गोटा में जे रूपसँ ओ ओकरा ग्रुप पर अहाँ दऽ कऽ अच्छा एकटा बात बताउ, अहाँके निष्कर्ष कोन परसेप्ट में चाही? नहि, निष्कर्ष नहि। की हम नहि, नहि, अहाँ हमरा कनि हमरा हमरा दू दूटा मिनट चीज हमर गप सुनि लिअ ने, तहन अहाँ सब फेर अहाँ हमरा जवाब दऽ देब या रिप्लाई दऽ देब सबटा के। हमर पहिल ई छलए जेना अपना सब ओहि दिन या ओहि टाइम पर किछु निरीक्षण के लिए या किछु मंदिर के रूपरेखा में देखलियै, सोचलियै या कहलियै जे भऽ सकै छै, नहि होय सेकेंडरी छै, भऽ सकै छै जे ई कनि मनि केलासँ बेहतर भऽ जेतै तऽ कऽ सकै छी तऽ ठीक छलै, नहि करतै कोनो बात नहि। इहो बात ध्रुव से अहाँ जे कहलियै हमरा सब बुते या किनको बुते ओते सामर्थ्य जाबे तक नहि हेतनि ताबे तक एहिके उद्घाटन, जेनाकि अखन शंकराचार्य भेलखिन हेँ कि काल्हि नीतीश कुमार हेथिन कि मोदी हेथिन, तऽ ई हमरा नहि, हमरा मतलब एहि संस्थाके ने एहन संस्था कोनो के एते सामर्थ्य नहि छै। एहिसँ हमरा इहो नहि यऽ, आ हमरा मंदिरेटा नहि, मंदिर से आगो जाइके आ मंदिरे के आगे काज करैके, मंदिर समाज या सामाजिकता छै ओ रहते रहबाक चाही। हमरा संगठन इएह में होय तकरो विषय पर हमरा डिस्कस I होय। 2 दिन बाद हम कहनिये छलहुँ अहाँके ग्रुप पर जे 5 दिन बाद एहि गप पर निश्चित विस्तार से बात कऽ कऽ एकरा आगाँ करू और सब गोटा एहिमे जहिना 5 छी 10 छी 20 से होय। लेकिन एहिमे एकटा कोनो कोनो विषमता छै, केकरो हमरे होय अहाँके हुए या 5 गोटा, तऽ ओ क्लियर होय तकर एजेंडा छलै। आब अहाँ डार्लिंग सुनू, अगर किंतु परंतु एहि चीज के आइ तक ने समाधान भेटलै या नहि भेटतै, अहाँ ई बात ध्यान से सुनबै। अगर किंतु परंतु पर में संस्था कोनो भी परिवार नहि चलै छै। हमर सबके 2टा चीज छै, विजन फैक्ट। हमर सबके विजन की अछि और हमर सबके फैक्ट ई अछि जे हम अपन विजन के अचीव करे के काबिलियत रखै छियै कि नहि रखै छियै। आइ जे भी भऽ रहल छै आ जे चीज हेतै भविष्य में, ओहि के लिए जे आइ भऽ रहल छै तकर निर्माण हमसब 3 साल पहिले केने रहियै और आइ जे हमसब करबै तकर रिजल्ट 3 साल बाद औतै। ई हमेशा ध्यान राखब। वन नाइट में कुछ भी की कहै छै सचिन रो, you can not change anything over the night, correct? Yes. तऽ अहाँ और हमरा एहि चीज के लऽ कऽ हमेशा चीज ध्यान राखऽ के अछि जे आइ अगर अहाँ के संगठन में जिम्मेदारी लै वाला या जिम्मेदारी के साथ जुड़े वाला अगर 50 आदमी संग दे वाला सिजौल समाज पर नहि अछि, तखन हमरा सबके ई चीज सोचऽ पड़त जे हम सब की करबै, संगठन केना कऽ चलेबै। आइ अहाँ देखै छियै जे मंदिर के 5000 रुपैआ के पूजा दै वाला, 5000 के चंदा दै वाला लोक सबसँ अहाँके 10 बेर भीख मांगऽ पड़ि रहल अछि। तैं हम अहाँके काल्हि कहने छलहुँ हेँ, forget about the temple part. अहाँ बिसरि जइयौ कि मंदिर और संदीप भाईजी और की गलत भेलै की सही भेलै, ओ जिंदगी में एक दोसर पर इल्जाम आरोप प्रत्यारोप लगिते रहतै, ओ कहियो खत्म नहि हेतै समाज में। हम अगर आरोप लगबऽ लगियै तऽ हम कहिया नहि कहलियौ तोरा सब गोटा के कि भाई ई कर ई कर, नहि तऽ एहन परिस्थिति औतौ, तऽ नहि करै गेलै, नहि करै गेलै तऽ आइ परिस्थिति एलैया। आइ अगर हम कहै छियै जे फेर एना कऽ कर एना कऽ कर, नहि तऽ आगू ई परिस्थिति औतौ, आइयो नहि करै जेतै आगू परिस्थिति औतै। हम असगर की चेंज कऽ देबै या हम असगर की कऽ लेबै? हम तऽ सब दिन कहिते रहै छियै, एखनो हम बार बार कहै छियौ अध्यक्ष के, सेक्रेटरी के, ट्रेजरर के, पहिले जे 40 टा के लिस्ट छौ सदस्य में, तकरा छान छानि कऽ देखी कि कएटा टिकै छौ, कएटा बचै छौ, आ ओतनी के पकड़ आ ओतऽ से फेर से शुरू कर। कियाक तऽ जखन एकटा लोहा में जंग लागि जाइ छै ने, तऽ ओकरा पहिले ओहि भीड़ से हटा, नहि तऽ सबटा लोहा के जंग लगा देतौ। बुझि गेलही? संगठनात्मक काज करे के ज्यादा जरूरत कर रिजेंट ओरिएंटेड सँ। संगठन अपन सबके बहुत वीक छौ। आरोप प्रत्यारोप तऽ हम एक दोसर पर लगा लै छियै, मगर नीको सजेशन हम नहि कहि पबै छियै, नहि इम्प्लीमेंट करै छियै। हमरा इम्प्लीमेंट करऽ पड़तै। आइ एखन तक बताउ, हमसब 5 आदमी गेलियै, गामो में देखलियै सौंसे, आइ एखन तक अपन लाइट लागल है की गाम में? आइ अगर अहाँ कोनो भी चीज ओवर the night change करऽ चाहबै तऽ नहि हेतै। तें छोटा छोटा सबसे पहिले 5 सूत्रीय कार्यक्रम पर चलू। 5 सूत्रीय कार्यक्रम जहन अचीव हुअ लगतै तहन 10 सूत्रीय कार्यक्रम लागू करू। संस्था, गवर्नमेंट, कंपनीज एहि तरीका से चलै छै। आइ अगर हम कहि देबै जे हम 100 करोड़ के टर्नओवर करब तऽ अचानक से भऽ जेतै की? 100 करोड़ के टर्नओवर करै लए कतेक चीज चाही तकरा सबटा प्रिपेयर करऽ पड़तै ने। तहिना अगर अहाँके समाज चलेबाक अछि तऽ पहिले संगठनात्मक काज करू। अपना सबके एखन तक स्टेशनरी नहि तैयार अछि, लेटर हेड नहि अछि, I D card नहि अछि, मेंबरशिप सर्टिफिकेट नहि अछि, वेबसाइट नहि अछि, किछु नहि अछि। आ हमसब इल्जाम पर इल्जाम देने जा रहल छियै। कखनो हमरा सबके अंदर भी अंदर खाना भी सोचऽ के चाही, देखऽ के चाही जे हमसब कतऽ की कऽ रहल छियै, कथी। बिजी कथी छियै? सर्वप्रथम देख त्रिलोक जी जे कहलखिन हेँ हुनकर लगभग लगभग हम 60% गप तऽ सहमत छियै, 40% से हम सहमत नहि छियै। ठीक। त्रिलोक जी कहलखिन हेँ जे कि समाज जिम्मेदार, बिल्कुल करेक्ट, समाज जिम्मेदार। तोरा ट्रस्ट के हैसियत की, तोरा संगठन के हैसियत की, कते संगठित तऽ नहि छै, बिल्कुल करेक्ट, ओहि पर काज करबाक चाही, समर्थन करै छियै। हम संदीप जी के कतौ दोषी नहि मानै छियै, दोषी समाज छै। हम किछु आरोप प्रत्यारोप नहि करऽ चाहै छी, हम किछु सुनू सुनू, नहि नहि नहि, सुनू सुनू सुनू, प्रमोद जी जे कहलकै है कतौ ने कतौ ओ जते सही कहलकै है ओकरा बिल्कुल समर्थन कऽ रहल छियै। ओहिमे दोषी केवल समाज छै, बुझलियै। हमरा सबके ओजका जे मीटिंग छलै, हमरा सबके मीटिंग मंदिर बनबै के लेल नहि छलै, मंदिर के चलबै के लेल नहि छलै ओजका मीटिंग। हमरा सबके मीटिंग एकेटा चीज के एजेंडा छलै। हम सब जे गाम गेल छलहुँ, हमरा सब संगे की भेल, हम सब की देखलियै, हमरा सबके एजेंडा ई छल। एजेंडा के लऽ कऽ कतौ और अहाँ भगबै, ई कोनो लॉजिक नहि छै। एकेटा चीज के बार बार गीत नहि गाउ। अहाँ गाम में जाकऽ देखलियै, अहाँके पता चलि गेल जे अहाँ किछु नहि कऽ सकै छियै जाबे तक समाज नहि चाहते, और अहाँके समाज नहि चाहे वाला छै। आब एकेटा छै ओहिठाम परिपेक्ष एकेटा छै जे आब जे एखन उद्घाटन भऽ रहल छै, अहाँके रोल की अछि, अहाँ की करऽ चाहै छियै। प्रमोद जी बिल्कुल सही कहलखिन, अगर अहाँके एखन ओ भार पूरा दऽ दिया की अहाँके तऽ निपटा नहि निपटा, बिल्कुल करेक्ट गप छै। लेकिन वास्तविकता ई छै अहाँके अपन स्ट्रेंथ, अहाँके अपना संगठन के मजबूत करबाक अछि। अगर आइ 40 आदमी के भीड़ लऽ कऽ अहाँ चलै छी, कहै छी हमर 40 आदमी अछि, 60 आदमी अछि, अगर ओ 40 आदमी 60 आदमी में जंग लागि गेल छै, या तऽ ओकरा पहिले ओहि लोहा के अहाँ जे छै आगि में दऽ कऽ ओकरा पकाउ, नया करू, या नहि ओकरा कबाड़ी के हाथ बेच दियौ। 5 टा रहब, 6 टा रहब, रहू करू, लेकिन एक सेकंड सुनू पूरा गप। लेकिन ओ 5-6 टा, 5-6 टा फेर ई नहि कहू एज ए not programming. Trilok जी, त्रिलोक जी, त्रिलोक जी, ए अस्थिर से बाजू, एहि दुआरे जे अहाँके बहुत बात जे छै ने से जोर से बजै के चक्कर में झरझरा रहल अछि। कनिक अहाँ स्लो बजबै तऽ क्लियर रहत। ओके ओके ओके, देखियौ हमर कहै के मतलब एकेटा अछि, अहाँ जते गप कहलियै बुझलियै ने, ओहिमे लगभग लगभग बहुत सारा गप तथ्यात्मक छै, सही छै, सही गप छै, एहिमे कतौ काटे वाला नहि छै। जेनाकि अहाँ कहलियै समाज, बिल्कुल समाज अगर नहि चाहतै तऽ हम अहाँ एतऽ से जाकऽ नहि किछु कऽ सकै छियै। संदीप जी हमरा नजर मे बिल्कुल क्लीन छथिन, हम हुनका विक्टिम नहि मानै छी। अगर हुनका हम विक्टिम मानबै तऽ हम त्रिलोक झा के विक्टिम मानबै। हम बिल्कुल स्पष्ट कहै छी, हम हुनका विक्टिम नहि, हम नहि मानै छियनि। ओहिठाम समाज विक्टिम छै। एहिठाम जे 3टा 4टा जे कथा कथित जे एजेंट छथिन ओ हमरा सभक दोषी अछि। बुझि गेलियै? हमर संगठन कमजोर अछि, हमरा एहि संगठन के केना कऽ संगठित करबाक चाही, ओहि पर ध्यान देबाक चाही, बिल्कुल जरूरी छै। हमर संगठन एहि योग्य नहि अछि जे एखन जे ई उद्घाटन हेतै ओकरा लीड कऽ सकै, ओ नहि अछि। बिल्कुल सच छै त्रिलोक जी के कहनाइ, एहिमे कतौ दू मत नहि छै। लेकिन ई गप जे संदीप जी अगर कहलखिन, अगर कोनो चीज के लऽ कऽ त्रिलोक जी अगर आवाज उठेलखिन या कहलखिन ई चीज गलत छै जे समाज ओकरा एक्सेप्ट करै छै, तऽ संदीप जी जे ई कहलखिन जे जाकऽ भगवान वाला में बना लिअ, से ई वाला की संदीप जी के समाज लिख देने छै? एकर जवाब के देत? किनका से पूछल जाय? देखियौ, लॉजिकल गप करू, अहाँ संगठन के मजबूत करू। आगू जे उद्घाटन छै ओहिमे अहाँ के रोल की, ट्रस्ट के रोल की? एखन अहाँ ग्रामीण के बनि कऽ देखियौ, कखनो ग्रामीण बनि जेबै, कखनो ट्रस्ट बनि जेबै तऽ नहि चलत। एखन जे गति अछि अहाँके ताहि दुआरे अछि, एहि गति के सुधारऽ पड़त। एहि चीज के जाबत काल तक नहि सुधारबै तऽ ठीक नहि रहतै, जहां तक हमरा बुझा रहल अछि। हम अपन पॉइंट ऑफ व्यू कहलहुँ हेँ, ठीक छै। जेनाकि अच्छा, एक एकटा अभी अहाँ रिसेंटली एक एकटा सेकेंड एकटा बात एकटा बात के एकटा बात के खत्म करै छी जे अहाँ एखन तक हम जे कहलियै जे हम 60% से सहमत छी और 40% से नहि, अहाँ एखन तक जते कहलहुँ हेँ जे 100% हमर दुनू के बात एके अछि, मुँह के और भाषा के भऽ सकै छै अलग हुए। एहिमे अहाँ जतऽ सहमत नहि छी, जतऽ कहलहुँ कि संदीप भाईजी जे हमरा संगे उच्चारण केलखिन कि अगर अहाँके नीक नहि लगैया तऽ काल्हि खनी तोड़ि देबै, चेंज कऽ देबै, उद्घाटन के बाद परिवर्तन कऽ देबै, और नहि हैत और नहि पसंद अछि तऽ भगवान वाला जमीन में जाकऽ मंदिर बना लिअ, what ever. ओ हमरा पर्सनल कहलखिन, समाज के नहि कहलखिन हँ। ताहि दुआरे ओहि चीज के लऽ कऽ हम अपन बात सबके समाज के, अगर हम समाज के प्रतिनिधि करै छी तहन समाज के कहलखिन हँ, सबसे पैघ बात छै। देखियौ, मगर हम तऽ जस्ट समाज के वेट, जस्ट वेट, त्रिलोक बाबू, त्रिलोक बाबू, त्रिलोक बाबू, जस्ट वेट, हम अहाँके ताब रोकब, हम एतऽ रोकब। अहाँ सबसे पहिले सुनने हेबै जे कि अगर संदीप बाबू विक्टिम छथिन तऽ त्रिलोक बाबू सेहो विक्टिम छथिन। अहाँ सुनने हेबै हमर गप। अहाँ अगर आब अहाँ ई कहि कऽ नहि बचि सकै छियै कखनो जे हम प्रतिनिधित्व नहि कऽ रहल छियै। ई गप आइ जे बजलहुँ से बजलहुँ, आगू से नहि बाजब, खास कऽ रामलला वैदेही ट्रस्ट के सामने में। अहाँ समाज में बाजू, हम नहि किछु कहै लए जायब, लेकिन रामलला वैदेही ट्रस्ट के मंच पर में अहाँ ई नहि कहि सकै छियै जे हम प्रतिनिधित्व नहि करै छियै या नहि केलियै ये। आब नहि करबै से अलग छै, लेकिन एखन तक एज ए मंदिर, एज ए टेम्पल, त्रिलोक झा रामलला वैदेही ट्रस्ट के प्रतिनिधित्व केलखिन हे। अगर ई अगर झूठ हम बाजै छी तऽ एहिठाम अहाँके मेंबर छथि हिमांशु झा, अवधेश झा, सचिन झा, नीरज झा, बलराम झा, बंटी बाजत। देखियौ, हम अहाँके एकटा बात कहै छी जे ई अहाँ सबके स्नेह अछि या विश्वास अछि जे हम रामलला वैदेही ट्रस्ट के तरफसँ हम एखन तक जे छै से मंदिर के विषय पर मे हम प्रतिनिधित्व करै छलियै, मगर हम अहाँ 5 आदमी के हम गामो में ई साबित केलहुँ कि भैया प्रतिनिधित्व अध्यक्ष जेनाकि एखन मंदिर के तरफसँ अगर निर्माण भऽ रहल छै तऽ ट्रस्ट के तरफसँ आइ के डेट में प्रतिनिधि अछि हमर सबके अध्यक्ष। ओकरा अध्यक्ष के एहि चीज के जिम्मेदारी ऑटोमेटिक ट्रांसफर होइ छै जे ओ एहि चीज के चार्ज लिअ। की के कखनो कखनो होइ छै जे चार्ज नहि लेल जाइ छै। तैं अगर दिल्ली में अपना सबके माछ भात के भोज भेलै तऽ हम संदीप भाईजी के सामने कहलियै कि पहिले मीटिंग कऽ कऽ अपन गप कर। एहिसँ पहिले अगर सुधीर जी के मंदिर विषय पर में ओ कतरो कहियो नहि छलखिन हेँ कमिटी में, मगर हुनका ओ अधिकार भेटलनि, किया तऽ रामलला वैदेही ट्रस्ट के ओ अध्यक्ष बनलखिन तखन हुनका पास ओ अधिकार गेलनि। तऽ ई जे छै से एहि के हिसाब से एकटा व्यक्तिगत तौर पर में तऽ हम शुरू से जुड़ल छलियै तऽ अहाँ से हमरा जोड़ै छी, मगर अध्यक्ष होय के नाते ओ अधिकार ऑटोमेटिकली ट्रांसफर होइ छै। चलू, ई विषय आब हमर नहि अछि, हमरा एहि सब विषय पर में काज नहि करऽ के अछि। हमर विषय आब एखन कनिक हम सब गोटा के अपन यूथ के अपन फोर्स के हम फोकस डाइवर्ट करऽ चाहै छियै कि हम अनेरे एहि चीज मे किया फसै छी जाहिमे हमरा किछु हासिल नहि हैत। अगर हम जतेक आब डूबबै मंदिर वाला विषय पर मे, हासिल हमरा किछु नहि हैत, हमरा अनेरे जग हंसी के पात्र बनब, आ नहि तऽ कतौ ने कतौ इस्तेमाल करे के हथियार बनब कि है तू सब बड़ बजै छल ले आबी कऽ के देखा। अरे यार हम कऽ के देखा, हम प्रिपेयर नहि छी ओहि दुआरे, तऽ और हम कथी कऽ के देखाउ। तऽ ताहि दुआरे आब एहि विषय पर मे जतेक हम सब कम से कम बाजी, एहि हमर अपन पर्सनल एक्सपीरियंस अछि, ओतेक हमरा सबके लेल ठीक रहत। दोसर गप, हमरा संगठनात्मक तरीका से आगू बढ़ऽ के चाही ताकि मंदिर उद्घाटन के बादो तऽ सिजौल रहतै, समाज रहतै, ओहि के बाद के की हो तऽ हमर परिस्थिति रहतै। तऽ ताहि दुआरे अखन हमर जे संगठन कमजोर अछि तकरा फिल्टर करू, ओहि पर मे अपन अपन दायित्व बुझियौ। और 8 साल पहिले जे हमर सबके बायलॉज छलैया ताहि पर पुनः पर चर्चा कऽ कऽ और केना एहि संगठन के, जेना हमर कार्यकारिणी नहि बनल अछि तऽ कार्यकारिणी केना बनाय, एडवाइजरी बोर्ड नहि बनल अछि तऽ एडवाइजरी बोर्ड केना बनाय, और हम बेहतर तरीका से फंड जनरेट केना कऽ करी, हमरा जे छै से गवर्नमेंट पोर्टल पर जाकऽ हम केना कऽ रजिस्टर्ड करी ताकि गवर्नमेंट फंड्स वगैरह आबे हमरा पास। आइ के डेट में बिल गेट्स फाउंडेशन छै और दुनिया भर के बड़ा बड़ा फाउंडेशन छै जे चैरिटेबल में पैसा डाले छै, तऽ हमरा ट्रस्ट में ओ केना चैरिटेबल फंड डाला, एवं प्रकारे। त्रिलोक जी एक सेकंड, शुभेच्छा आबि गेलथि हँ, हम किछु आब एखन एकटा पक्ष राखऽ चाहै छी, अहाँ जे रखलहुँ हेँ। शुभेच्छा गोर लगै छी। सर्वप्रथम हम अहाँके एकटा चीज कहि रहल छी जे ठीक छै, अहाँ एखन ई कहि रहल छियै जे कि ठीक छै अहाँ सब मानै छी तऽ हम लीड केलियै मंदिर में एज ए ट्रस्ट के चेहरा के रूप में, ठीक छै, ई अहाँ एक्सेप्ट करै छियै, ओके। अहाँ सुधीर जी के एहिठाम अनै छियनि, बुझलियै, हम सब केवल एज ए रामलला वैद्य ट्रस्ट कार्यकारी ओ प्रेसिडेंट ओ रहथिन, ई हुनकर दायित्व बनै छै। अगर अहाँ सब ओहिठाम से जोड़ि कऽ अगर देखै छियै जे कि सुधीर चा के एहि चीज के सामने अनबाक चाही और हुनका उत्तर देबाक चाही, तऽ अगर ओ उत्तर नहि दऽ रहल छथिन तऽ की प्रॉब्लम छै से हुनका से पूछबाक चाही, ई हुनका से जवाब पूछने टा जेबाक चाही। अगर ओ नहि दऽ रहल छथिन से किया नहि दऽ रहल छथिन, की कारण छै? पर्सनल रिलेशन हमरा त्रिलोक झा के अलग भऽ सकैया, सुधीर चा के संदीप चा के भऽ सकै छनि, ओ सबके अपन व्यक्तिगत छै, लेकिन सामूहिक मंच पर में अगर ओ एहिठाम पदाधिकारी रहथिन आ ओहि दरमियान में ई काज भेलै आ ओहि 2 साल के दरमियान में हमरा सबके कहलहुँ हम प्रतिनिधित्व त्रिलोक झा कऽ रहल छियौ, तू सब चुप रह, तऽ प्रश्न अहाँ से करब। अहाँ प्रश्न आब सुधीर चा से करियौ एज ए फाउंडर, आजीवन ट्रस्टी संयोजक, आब हुनका से पूछियौ अगर एकटा वीडियो पर में अगर ककरो संगे अनुशासनात्मक कार्रवाई भऽ सकै छै तऽ जे ई हमरा सब संगे जे भेल है, हम फेर बहुत बहुत कठोर शब्द के जे छै इस्तेमाल कऽ रहल छी, चीटिंग भऽ सकैए किछु लोक के खराब लागत, किया तऽ हमरा एहिसँ नीक शब्द नहि अबैया, बुझलियै। तऽ ओहिके लेल अनुशासनात्मक कार्रवाई किया नहि भऽ रहल छै, किया नहि भेलै, हम से पूछऽ चाहै छी। तऽ पल्ला झाड़ला सँ नहि किछु हैत, ई गप बड्ड छै, बड्ड सुन्दर गप कहलियै अहाँ जे हमरा सबके कम बजबाक चाही, बिल्कुल सही गप छै, कम बजबाक चाही, जे सब कऽ रहल छथिन करऽ दियौ, नीक गप छै। त्रिलोक जी हमर आवाज अबैया? आवाज अबैया? हाँ, अबैया, कहियौ। ई अहाँ सवाल त्रिलोक जी बेंगलोर से केलियन है कि सुधीर जी से केलियन है? जे एक सेकंड, हम ई सवाल सुधीर जी कार्यकारिणी अध्यक्ष पिछला 2 साल और त्रिलोक बाबू जे कहलखिन जे तोरा सबके प्रतिनिधित्व तू सब कहै छै तऽ के लिए, जी नहीं, जबरदस्ती ई हमरा सबसँ अहाँ कहलहुँ तू सब चुप, हम कऽ रहल छी, संदीप भैया से हम बात कर रहल छी, दुनू लगमे छनि, दुनू से प्रश्न केलियनि हेँ, त्रिलोक बाबू के जवाब देलियनि हेँ, हुनकर जे प्रश्न छलनि हेँ, आ सुधीर चाचा पर में जे त्रिलोक बाबू या समाज जे एहिठाम प्रश्न उठेलकै या हमहूँ सब जे आब ओहि दृष्टि से देख रहल छियै जे दृष्टि से नहि देखै छलियै या, तऽ हुनका से ई सवाल केलियै। एक मिनट एक मिनट, जखन तक हम प्रतिनिधित्व केने छलियै ताबत तक ई पूरा सामाजिक मुहिम छलैया। ओहि टाइम तक समाज के जोड़ल जाइ छलैया, समाज से अपेक्षा राखल जाइ छलैया, समाज के सूचना देल जाइ छलैया और एहिमे सब गोटा एक्टिव रोल निभाबै छलैया, ठीक छै। मगर जकर बाद से जे छै से मतलब कोर कमिटी विनय चंद भैया के हाथ में गेलनि, फेर विनय चंद भैया डील करऽ लगलखिन, ओकर बाद अचानक से कखन सुधीर जी के पास एलनि ओ हमरा सबके ओहि टाइम पे ओतेक जानकारियो नहि भेटल। मगर तकर बाद से जे ई कनेक्शन छुटलै तकर बाद हमरा कोनो प्रकार के जे छै से जानकारी नहि अछि जे कतऽ से की बदलाव भेलै, कतऽ से किया बदलाव भेलै, किया ओ सब चीज एमेंडेड कयल गेलै जे समाज से प्रोमिस कयल गेल छलैया ओहि सब चीज के इग्नोर कयल गेलै। तऽ ओ सब सबटा के तऽ हम नहि जवाब दऽ सकै छी, ओ तऽ सुधीरे जी जवाब दऽ सकै छथि। बाजि सकै छी त्रिलोक जी कनि बीच में? अहाँ हरदम बजबै तहन फेर सुधीर जी की बजथिन? नहीं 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 नहीं, सुधीर जी तऽ बजबे नहि करता, सुधीर जी नहि बजता। अरे अहाँ चुप नहि नहीं यार, एना थोड़े मीटिंग होइ छै यार, एना नहि होइ छै, दू गोटा नहि बजियौ ने। यदि देखियौ सचिन ओ जितेंद्र नहि छै अखन कोनो कारणवश अहाँ सबके पता है, तऽ लीड हम मतलब हमर ओकरा एब्सेंस में नेतृत्व करे के जिम्मेदारी है, तो हम नेतृत्व करै छियै। तऽ हम ई राखब आशा जे अहाँ त्रिलोक जी नोएडा के ई अहाँके अपन और हमरा सबके है जे ओहि दिन विवेकानंद भैया एकटा अथी डाललखिन वीडियो जे मीटिंग भेल रहै दिल्ली में, और ओहिके आधार पर ओ हमरो कहलथि, पर्सनली कहलथि जे ई ट्रस्ट लीड करै छलै या ट्रस्ट के नेतृत्व में रामलला ई संजोग। तऽ ओहि टाइम के अध्यक्ष छलखिन वर्तमान अध्यक्ष सुधीर जी। तऽ सुधीर जी हमरा सबके थोड़ेक एक्सप्लेन कऽ दैत जे एहि तरह के मध्यस्थता में अभाव और की कारण छै और केना हमरा सबके एक्सप्लेन नहि करत, हमरा सबके एक्सप्लेन नहि करत। सामूहिक मंच रामलला बाजपेयी ट्रस्ट ग्रुप छै, ओहिठाम एक्सप्लेन करथुन। हमरा सबके की, हमरा सबके एक्सप्लेन नहि करत, बाकायदा जब फॉर्म बनल छै ओहि पर करत। अच्छा, यदि सुनै छथिन तहन सुनै छथिन, एक सेकेंड। दोसर इहो छला जे दिल्ली में बेर भोज भात में जे एलखिन और संदीप भैया से अपने से पर्सनली मिललियै, तऽ ताहि आधार पे कोनो गैपिंग जे छै तकरा केना ठीक कयल जाय, समाधाने ने ढूंढल जेतै कि औरो कोनो बात, से अहाँ पहिले अपन बात। नीरज जी, नीरज जी देखियौ अहाँ जकरा कहि रहल छी अजुका मीटिंग एकेटा एजेंडा छलै जे कि जवाब चाही, बुझि गेलियै? और जवाब जिनका से चाही दुनू आदमी छथि, हम दुनू आदमी से जवाब सुनू, जवाब पूछबे करब, केवल जवाब पूछे ला केलहुँ हन, किया तऽ प्रतिनिधित्व करे के अधिकार जे लेने छलखिन हैं जिनका हम सब देने अरे यार सुधीर जी के बाजे दियौ ने, सुधीर जी के बाजे बजेला नीरज हुनका कहियो बजेला। सुधीर भैया आवाज जाइए हमर? आवाज आबि रहल, कोनो कारणवश वीडियो ऑन नहि केने छी, कतौ छी हम बैसल, ठीक छै। और हम चाहे छी जे अहाँ सबक सबटा आवाज, त्रिलोक नोएडा, त्रिलोक बेंगलोर जी के, ठीक छै, आवाज एखन तक हम बजलहुँ तीने आदमी, हम जहन जुड़लहुँ हेँ हम कतौ बाहर छी, कते आदमी 2 4 6 8 गोटा छी एखन। सबसे पैघ दुर्भाग्य इएह छै कोनो मीटिंग होइ छै 8 गोटा आदमी से बेसी जेना छै से बेसी। पहिने छोड़ू जे छै हमरा क्वेश्चन अइ जे आखिर ट्रस्ट हमरा सबके या लोक नंबर हर व्यक्ति के जवाब देनाइ बड़ा मुश्किल छै, ठीक छै। रहले बात मंदिर के निर्माण हमरा प्रतिनिधित्व में कतौ नहि भेल छै, हम अध्यक्ष बनायल गेल कार्यकारी अध्यक्ष विनय चंद्र जी 5-7 आदमी धीरू झा के ऑफिस में एलै हमरा, जहन कि हम कोनो बेसिक ट्रस्टी अहाँके ट्रस्ट वएह अध्यक्ष छथिन, पदाधिकारी पदाधिकारी छथिन, लेकिन एक्सेप्ट केलहुँ कियाकि गाँव के ट्रस्ट गाँव के सदस्य। मंदिर के निर्माण भेल छै मंदिर पुनर्निर्माण समिति के द्वारा, ओ कतौ ने कतौ कोऑर्डिनेट करके ओ ठीक छै। हमरा तरफसँ एकेठाम हम इन्वॉल्व भेलहुँ, भेल रहै जे सबसँ खोज कऽ कऽ चन्दा लऽ कऽ ट्रस्ट फेर बादमे संदीप जी के देतै। छलैया कि व्यक्तिगत केओ कतौ देतै या लेतै। ठीक छै, हम 4 5 6 आदमी संगे अप्रोच केलिए, नाम हम नहि एखन कहब, ग्रामीणेसँ, बाहरी के नहि, ग्रामीणसँ। लेकिन हमरा एकेटा जवाब भेटै छलए जे फलना देतै तखन हम देबै, फलना देतै तखन हम देबै, ओ नहि देलकै तऽ हम किया दियै, इंक्लूडिंग ऑल, सबक नाम लऽ। ठीक छै, किछु आदमी जेना मुन्ना झा पाइ दऽ देलखिन, 11,000 के छलखिन ओ दऽ देलखिन, मनोज झा 25,000 के छलखिन ओ दऽ देलकै, एहि तरह किछु देलकै व्यक्ति ट्रस्ट के अकाउंट में। ट्रस्ट के दूटा अकाउंट रहे, एकटा मंदिर पुनर्निर्माण समिति के अकाउंट रहे, एकटा अहाँ सबके पर्सनल ट्रस्ट के अपन अकाउंट रहे। पुनर्निर्माण समिति के जे अकाउंट में छै पेमेंट से बाहरों से एलै, लेकिन हम एखन दिल्ली बेस्ड गप कऽ रहल छी। एक्चुअल में एखनो तक ई ट्रस्ट जे छै, ट्रस्ट के जे सदस्य छै या ट्रस्ट छै, ततऽ कतौ ने कतौ ई बात के एकटा कमी जरूर छै कि सम्पन्न ग्रामीण के जे एकटा झुकाव हेबाक छै, लगाव होबाक छै, से नहि कऽ पेलियै। हम बहुत कोशिश केलिए, खूब मेंबर बनबै के कोशिश केलिए, मेंबरो बनले, लेकिन इंटरेस्ट ओहि तरहक नहि बना पेलियै। रहले बात ई गाम के मंदिर, गाम के मंदिर में ओहि दिन जे संदीप काका भोज भात दिन कहलखिन कि सुधीर और राजेश हमरा कहलक, ओ एकटा उदाहरण स्वरूप रहे। कतौ ई नहि कहल जाइ छै कि सम्पन्न ग्रामीण के अंदर नहि भेलै, ग्रामीण में तऽ भेटले रहनि हुनका ड्यूटी कि अहाँ आगू बढ़ियौ, कंस्ट्रक्शन के भार अहाँ लियौ, ओहिमे 50 आदमी के 100 आदमी के साइन छै। ठीक छै, जे हुनका भार देल गेल छलनि मंदिर के। हमरा एतबे कहलियै काका यौ चंदा के बड़ा दिक्कत बुझा रहल है, मंदिर के कथी छै, मंदिर बनाउ, जहाँ तक बनै छै अहूँ, जतबे हमर अधिकार ततबे अहाँके अधिकार, सभक अधिकार छै, मंदिर नीकसँ बना दियौ, गाँवके डोनेट कऽ दियौ। गौआँ बुझतै जे मंदिरके केना चलेबाक छै, केना मेंटेन करबाक छै, ओहि लए हमर सब तैयार रही, हमर ट्रस्टो तैयार रहै, हमरो सबके विचार रहै जे आगू मेंटेन करैके लेल रामलला वैदेही ट्रस्ट फ्रंट पर एतै, ओकरा एक्सेप्ट कऽ लेतै। एहि बीचमे अहाँ सब गाँव गेलहुँ हँ, अचानक सचिन के ट्रस्टी बनायल गेलै, अचानक सब किछु भेलै, ककरा सूचना छै, कोन ग्रुप पर सूचना छै, कोन ग्रुप पर सूचना दऽ कऽ अहाँ सब गाम गेल रहियै? कोनो नहि। हमरा गाम से एहन संवाद सब आयल जे सोचला के बाद छलै जे हम एट the moment हम ट्रस्ट के फ्रंट से बाहर भऽ जाय, कियाकि हम सिजौलक वासी छी, ट्रस्ट हमरा लेल नहि पहिने सिजौल। लेकिन हम इएह कि हमर भाषा अहाँ बुझिते छी, हमर सीमा बुझिते छी, हम ओहि पर जे बलराम साउंड बंद कर, हम जे ओहि पर, हम जे ओहि पर जे देखलियै जे त्रिलोक एक दिन भाषा उपयोग केने रहए से नाक गोबार गुजरल, हम लिखबो केलियै, तकर ओ प्रत्युत्तर एहन देलक जे हमरा बुझा गेल जे नहि कहि सकै छी एकरा किछु, छोड़ि देलियै हम। ठीक छै, हमर एकेटा कथन है, गाँव के मंदिर छियै, मंदिर बनि चुकल छै, बहुत बेसी एहि पर टीका टिप्पणी करबै तऽ बदनामी के अलावा किछु नहि भेटत। हमहूँ बदनाम भऽ रहल छी, बाकियो बदनाम हैत, लेकिन हम इएह कहब मंदिर बनि चुकल अछि, मंदिर के आगू के कार्यक्रम में केना हिस्सेदारी भेटे, आगू के काज केना भऽ सकै छै, एहि पॉइंट पर अपना आपके कंसल्ट करू तऽ बढ़िया रहत। हम कतौ दोषी नहि छी, हमरा जे दोष देब तऽ जँ गाँवमे मंदिर बनलैया तऽ जँ आइ हम बहुत पाइवला या उत्कर्णवला या हम व्यवस्थापक छी, आइ हम मंदिरके लेल कहिए देलियनि आ संदीप काका बनाइए देलखिन, तऽ ओहिमे कतौ गलती नहि छै हमरा नजरिमे, हमर नजरिमे। ठीक छै, भऽ सकै सबके अपन। त्रिलोक जी बहुत बेर ऑफर केलखिन हँ संदीप झा के, टाइल्स के लेल, पत्थर के लेल, पाई के लेल बहुत बेर ऑफर केलखिन। याद है कि द्वारको में कहलखिन तऽ हुनका त्रिलोक जी के स्पेशली कहलखिन संदीप काका, हमरा याद है ओ चीज, माइक लऽ कऽ, जितेंद्र के हाथ से माइक लऽ कऽ जे तू ट्रस्ट के अकाउंट में पाई दऽ दहक, ट्रस्ट देख लेतै की करबाक छै ओहि पाई के। लेकिन हमर सेहो नहि है, हम इएह कहब कि एखनो खाली मंदिर टा बनलैए, मंदिर बनला के बाद एखन जे कार्यक्रम हेतै, उद्घाटन कार्यक्रम, ओहो बहुत पैघ कार्यक्रम छै। ओकर बाद एहि मंदिर के रख रखाव बनैयो से बेसी छै। कहै छै हाथी किननाइ आसान छै, हाथी के मेंटेन केनाइ बहुत पैघ चीज छै। ओहि चीज के भार अगर ट्रस्ट लऽ लो या त्रिलोके बाबू लऽ लेथुन या केओ एहन माय के बेटा पैदा छै जे कहू जे 5 साल हम चला देबै ट्रस्ट, मंदिर के जे खर्चा छै हमरा तरफ से हेतै। प्रोजेक्ट तऽ मानि लिअ जहिया मीटिंग होइ छै गाँव के ताहि दिन रिप्रेजेंटेटिव जाउ, कियाकि ट्रस्ट या तऽ ग्राम पूरी एक्सेप्ट करो जे ट्रस्ट गाँव के छियै, से एखनो नहि छै। समाज कहै छै हम समाज छी, ट्रस्ट कहै छै हम ट्रस्ट छी, आ समाजे छै ट्रस्ट में, ट्रस्टे छै समाज में, कियाकि गाँव के छियै, बाहरी व्यक्ति तऽ मेंबर छै ने एकोटा। आइ जँ काल्हि खन बहुत कोनो एहन क्वेश्चन एक बेर एलै, धीरू झा के ऑफिस में बैसल रही तऽ लोको रहथि, कहलखिन जे नया ट्रस्ट बनतै। ओहि दिन साफ चर्चा भेलै माछ भात दिन, तऽ ओ कहलखिन जे नहि, हमर ओ ट्रस्ट जे अछि से हमर व्यक्तिगत ट्रस्ट छलै अछि, पिताजी के इच्छा छनि जे ओ हम बना कऽ राखी, कियाकि जे हिनका सब लग कैश छनि से ओहिमे दऽ देबै, काल्हि भऽ कऽ जे ओहि ट्रस्ट के पाइ के हेतै तऽ सहयोग हेतै। आब जहन अहाँ डीड पठेलियै यऽ तऽ ओहि डीड में जे संदीप जी पढ़लखिन, हमहूँ पढ़लियै, या जे पढ़लखिन जे भगवान ज्ञान देने, ओहिमे देखलियै जे ओ 13 आदमी ट्रस्टी जे छै सएह ट्रस्टी में से पदाधिकारी बनतै। तऽ भाई तहन गौवा कतऽ छै एहिमे, बाकी आदमी कतऽ छै? हमरा विनय चंद्र के अध्यक्ष किया बनायल गेल? किया नहि ओ 13 आदमी में से अहाँ सब बनै छियै, जेना जितेंद्र। चारिम पॉइंट छै कि एते पैघ कार्यक्रम के लेल एखन जे अहाँके पदाधिकारी के टीम कैपेबल अछि जे एते पैघ कार्यक्रम ई टीम ट्रस्ट कऽ लेतै? हमरा नजर में नहि अछि। एकरा लेल कतौ ने कतौ एकटा कमिटी बनतै, जे कमिटी के लेकिन हम एखनो इच्छा रखने रही, हम धीरू झा के कहनार छियै कि ककरो से लऽ कऽ डीड पर अथी पठा दे, लेटर हेड, लेकिन हम मैसेज जहन देखलियै तऽ बहुत तकलीफ भेल। एकटा लेटर हेड के लेल एते अहाँ अगर गाँव के ट्रस्ट छियै आ गाँव के लेल शंकराचार्य आबि रहल छथिन, ओहि लए अहाँ सबके मीटिंग करऽ पड़ि गेल। तऽ काल्हि भऽ कऽ तऽ कोनो कार्यक्रम हेतै तऽ मीटिंग करबै, ओहिमे नोएडा त्रिलोक कहतै ई काज नहि हेबाक चाही, हम कहबै ई काज नहि हेबाक चाही, बलराम कहतै ई काज नहि हेबाक चाही, तहन तऽ लटकि जेतै ओ मंदिर ओ कार्यक्रम। तैं हमरा तरफ से एकेटा अछि रिक्वेस्ट अछि, जतेक गिजबै ओतेक गिजायत। गामक कतौ ने कतौ एहि कार्यक्रम से या एहि मंदिर से एहि व्यवस्था से इज्जत जुड़ल छै। गाम से पैघ नहि ट्रस्ट छै, नहि गाम से पैघ केओ आदमी छै, चाहे केओ छै, हम इंक्लूडिंग मी इंक्लूडिंग संदीप जी। जँ ओ मंदिर बनि गेल छै, ओ कहलखिन हँ जे हम लोकार्पण कऽ रहल छी, हमरो कहला हँ, सबके कहला हँ लोकार्पण कऽ रहल छै, शंकराचार्य के इन्वाइट कयल जा चुकल छनि, ठीक छै, तऽ हम एतबे टा कहल जा चुकल छनि, हम एतबे टा कहब, कतौ ने कतौ हमरा सबके संग देबाक चाही, हुनकर संग देबाक चाही। आगू ट्रस्ट की करए, संस्था की करए, कारण आइ सिजोल खत्म नहि हुआ जा रहल छै, नहि आइ ट्रस्ट खत्म। हमरा ट्रस्ट के नहि पदाधिकारी रहितो भावनात्मक लगाव अछि। सच बात ई छै, सामने त्रिलोक बेंगलोर छथि, जहिया बात भेल कहने छियनि बनेनाइ आसान छै त्रिलोक बाबू, निभेनाइ बहुत तकलीफदायक छै, कारण हम बड संस्था जोतने छी या जोतै छी। सबसँ पैघ दुश्मनी पैदा होइ छै जे आइ हमरा रामलला वैदेही ट्रस्ट से भेटल, स्वार्थी, चीटर, ठीक छै, शब्द बतबै छी, जहन कि नहि ट्रस्ट हमरा एकटा रुपया देने, नहि हम ट्रस्ट के, लेकिन हमरा शब्द तऽ भेटल। की फायदा भेल हमरा बनि कऽ? आइ जँ मंदिर बनि गेलै तऽ हम स्वार्थी कतऽ छी? आइ त्रिलोक 50 लाख टका दऽ देथुन तऽ ई तऽ खुशी के बात छै। हमरा कहलक कि 2.5 करोड़ दऽ रहल छै, आओर खुशी के बात छै। हम कहलियै हम तऽ त्रिलोक के सब दिन कहबै जे त्रिलोक अहाँ खूब आगू बढ़ू। हमर व्यक्तिगत संबंध त्रिलोक से कहीं एहि ट्रस्ट से बेसी अछि, से त्रिलोको बुझै छै, हमहूँ बुझै छियै। जितेंद्रो गप केने रहए तऽ हम इएह कहने रहियै कि भाई ट्रस्ट अलग छौ, हमर संबंध सब संगे अलग अछि, संदीप झा संगे अलग अछि, जे व्यक्ति विशेष अछि सब संगे अलग अछि। कतहु ई नहि अछि हम ट्रस्ट संगे हम झगड़ा कऽ के रही या ककरो संगे रही। हमरा हरदम रहैए जे हमरा भगवान जे ज्ञान देने, अनुभव देने, व्यवस्था देने, ओहिमे हम सबके लऽ के चली। हम कतहु नहि चाहै छी जे आपस में कोनो बात के लऽ के टकराव होइ। रिजल्ट टकराव के बहुत खराब होइ छै, ओकर उदाहरण कृष्णा क्लब अछि। उद्देश्य कृष्ण पूजा छलैया, पर्पस आपस में केस के सामने भेलै। की फायदा भेलै? किछु नहि, बदनामी के अलावा। आइ वएह कृष्णा क्लब के हर सदस्य फेर कॉमन सदस्य छै, केओ बढ़ायत, केओ घटायत, केओ कहत ई गलत भऽ गेलै, केओ कहत ओ गलत भऽ गेल, लेकिन जहन अहाँ जेबै फाइनल पॉइंट पर आ जहन देखबै जे सामने फ्रंट पर बात होइ छै तऽ केओ बात करै लए तैयार नहि हैत, ओहि समय मे अहाँ असगर भेटब। ई हमर अनुभव कहि रहल। तैं हम कहब जे गाँव के इज्जत के सवाल छै आ त्रिलोक बाबू बेंगलोर बिना हुनकर सहयोग से ई कार्यक्रम सफल नहि हेतै, वास्तविकता बतबै छी। सचिन के हम स्पेशली कहने रहियै एक दिन मीटिंग छै, ई छलाह कतऽ हमरा नहि ध्यान आबि रहल, मिस्र में, इजिप्ट में, ठीक छै, ई प्रोग्राम में गेल छलाह, तऽ संजोग से नहि भेलै। हम अपना भरि प्रयास इएह करै छी कि सब गोटे मिलजुल कऽ चलू, जे बनल छै एखन ओहिमे जे आप चाहबै जे अहाँ किछु हमरा हिसाबसँ, ओ फेर भऽ गेल अतिशयोक्ति भऽ जायत। ठीक छै, सामने वाला जे 5 करोड़ लगेलकै या, ठीक छै, अहाँ बनबितियै हम बनबितियै तऽ 3 करोड़ लगितै, लेकिन ओ तऽ बनेलखिन तऽ 5 करोड़ हुनका लगलनि, तऽ हुनको जगह दियौन, हुनको स्थान दियौन। ई हमर तरफसँ नहि, हम ककरो एजेंट छी। फेर से बता दी, हम अपन घर के खाइ छी, नूने रोटी खाइ छी तऽ अपन खाइ छी। ठीक छै, तैं हमरा चाहितो तऽ जेहन हमरा संवाद सिजौल से भेटल छलए, कियाकि अहाँ सब जे ओतऽ गप करै छलियै सेम डे मे हमरा ओतऽ अबै छलए, लेकिन हम कहियो नहि अहाँके कहलहुँ, कतहु निकलक। जितेंद्र एक दिन फोन केलक तऽ जे रहए ओकरा हम कहलहुँ, और हम चाहितहुँ तऽ हम अहाँके ट्रस्ट के ग्रुप से बाहर होइतहुँ, हम आइ मीटिंग में नहि अबितहुँ, हमरा कोन जरूरत छलै मीटिंग में, लेकिन एलहुँ हँ। ओहि दिन जरूर लेटर हेड वाला गप लऽ कऽ हमरा बहुत तकलीफ है, बहुत तकलीफ है एहि बात के, कियाकि ककरो व्यक्तिगत नहि छै ट्रस्ट, नहि नीरज के व्यक्तिगत छै, ककरो नहि। अध्यक्ष बनि गेली तऽ अहाँके व्यक्तिगत ट्रस्ट नहि भऽ गेल, अहाँ ओकर कार्यपालक छियै। ट्रस्ट सिजौल के छलैया, मंदिर के लेल मांगल गेल, और कलयुग के देवता होइ छथिन शंकराचार्य, हुनका लेल तऽ नतमस्तक हेतै, हमर तऽ संपत्ति लिखा जेतै, शंकराचार्य नहि भऽ सकैया केओ। ओकरा लेल लेटर हेड लए अहाँ सबके समस्या भेल, ओकर रिजल्ट ई भेल जहन लेटर हेड देली ताबे लेटर तैयार भऽ गेलै। हम की कऽ सकै छी? किछु नहि कऽ सकै छी। हम तऽ काज करै लए तैयार होइ छी, लेकिन अहाँ सबके पता नहि कोन भगवान अधिकारी दऽ देला हा, कोन भगवान कार्यकालक बना देला, हम नहि बुझै छी। तैं क्षमा प्रार्थी छी, अगर हम एजेंटे छी, स्वार्थीय छी, तऽ गाँव लए भेलहुँ हँ, ककरो व्यक्ति विशेष लए हम नहि भेल छी। ठीक छै, इएह मोर कहनाइ ये, बाकी अहाँ सब सजग छी, विचार करू। ठीक छै। अच्छा, आब सुधीर जी कनि हमर बात सुनि लेब। सुधीर जी जतेक बात कहलखिन हेँ ताहिमे हमर किछु चीज अलग अछि। जेनाकि होइ छै समाजे लए, जे केओ के लिए, अहाँ के लिए, हम के लिए, संदीप भैया केलखिन, या एतऽ जे अपना सामर्थ्य के अनुसार करै छथिन, समाजे लए होइ छै। मगर समाज के संग कऽ कऽ चलनाइ एकटा हमर सबके प्रथम उद्देश्य छलै। जेना अहाँ कहलियै जे कृष्णा क्लब के टाइम पे मंदिर टूटलै, कृष्णा क्लब के मंदिर टा नहि टूटलै, कृष्णा क्लब के अंदर में जतेक सदस्य छलैया से सब तक टूटि गेलै, ओ सब नहि जुड़लै फेरो समाजसँ। आ ओहि के चक्कर में हमरा सबके एतेक बड़ा मतलब भुगतान भुगतऽ पड़ल कि एक समय एहन एलै जे आइ हमर स्वर्गीय रामचंद्र भैया, भोला भैया, नित्या कक्का, बच्चू भैया सब एहि चीज के अनुभव केलखिन आ हुनका सबके फील भेलनि जे ओहि समय में किछु गलत भेलै तऽ ओहि चीज के केना कऽ सुधारल जाय। और ओ सब फेर एलखिन हमरा लग में, कहलथि जे बौआ एना एना भेलैया, एहि चीज के केना कऽ कयल जेतै। हमसब फेर एहि चीज के सब युवा आगू बढ़लहुँ, लीड के लिए समस्या के समाधान भेलै। तकर बाद फेर एकटा छलियै जे सामाजिक जुड़ाव के साथ केना कऽ कयल जाय। ओतऽ मंदिर महत्वपूर्ण नहि छलैया सुधीर जी, मंदिर तऽ पहिलैयो जेहन छलैया, अगर आस्था रहै छै ने तऽ पीपरो गाछ तर में लोक बैस जाइ छै पूजा पाठ करै लए। एतेक 5 करोड़ के मंदिर सिजौल के आवश्यकता नहि छलैया, जाहि रूप में बनलै ताहि रूप में आवश्यकता नहि छलैया। हमर सबके छलए कि सामाजिक जुड़ाव केना होइ। आइ ओ मंदिर बनिए गेलै, और अगर हम जुड़ाव नहि महसूस कऽ रहल छी ओहि जगहसँ, तहन ओहिमे केओ जेतै नहि जेतै ताहिसँ फर्क की पड़ै छै। आइ अहाँ देखै छियै कमलेश्वर स्थान पर मुश्किल से 30 लाख के मंदिर बनल छै आ ओतऽ खूब लोग बहुत आस्था से जाइ छै। और काल्हि खनी अगर ओ आस्था हम एतऽ एस्टेब्लिश नहि कऽ पबै तऽ हमरा एतेक 5 करोड़ के मंदिर के कोनो उपयोग नहि हैत। दिक्कत एतऽ छै। गाम में जखन जखन केओ शब्द बाजि दै छै तऽ ओ शब्द बहुत पाछू करै छै। राजेश जी बजने छलखिन हेँ कि हम सब संदीप भाईजी के संदीप चचा के निवेदन केलियनि जे अहाँ मंदिर बना दियौ, एहि सिजौलक बेटा सबके पास सामर्थ्य नहि छै मंदिर बनबै के। ई कटु छलैया। 5 करोड़ के नहि बनते, हमसब 1 करोड़ के बनेबतहुँ, कम से कम सब गोटा मिलल रहितहुँ। जखन एतऽ जुड़ाव अलग कऽ दै छियै तखन समाज ओहि चीज में अपनापन महसूस नहि कऽ पबै छै। हमसब ओतऽ मिसिंग छी। हमरा संदीप भाईजी मंदिर बना देलखिन ताहिसँ कोनो प्रकार के एहन अछिए ने भावना जे ओ किया बना देलखिन। हमरा एकेटे छलए जे सामाजिक जुड़ाव जतऽसँ कटलैया ओ चीज दर्दनाक छै। ओहि चीज पर ने हमरा सबके विचार विमर्श करऽ के चाही छलए, जतऽ हमसब नहि जुड़ाव महसूस कऽ पेलियै आ कतौ ने कतौ हमर सबके सोशल इंजीनियरिंग फेल भेल। जेना एखनो कहै छियै जे ट्रस्ट और समाज एतऽ अलग अलग भऽ रहल छै। किएक भऽ रहल छै? के ओ रोल निभा रहल छथिन जे समाज के ट्रस्ट के साथ जुड़ऽ नहि देबल जा रहल छथिन? हमर अहाँके भावना तऽ बहुत नीक अछि, हमसब हर हमेशा एक समय एक जगह पर छियै, मगर जखन तखन देखिए तऽ केओ ने केओ ट्रस्ट के अगेंस्ट, केओ ने केओ ट्रस्ट के अगेंस्ट, समाज के विपरीत। कतऽ समाज अपन दायित्व नहि निभा रहल छै? आइ अगर ई मंदिर बने के माहौल बनलै सिजौल में और ओतऽ संदीप भाईजी जाकऽ मंदिर बना पेलखिन, तऽ एहिमे ट्रस्ट के सहयोग नहि छलैया? नहि तऽ एहिसँ पहिलेयो सब संदीप भाईजी बहुत बेर प्रयास केने छलखिन हेँ। समाज में एहन मौका भेटल छलनि हेँ कि हुनका? ठीक छै, मगर राधे त्रिलोक जी म्यूट कऽ लेब कनि। तऽ अगर हमसभ अपन कर्तव्य नहि करै छियै समाज में, तहन फेर एतेक माहौल केना बनै छै? मगर समाज कतौ ने कतौ हमरा से सवाल पूछैया कि भाई तोरा सबके ऊपर भरोसा केलियौ, तू सब हमरा सब प्रोमिस केले कि हम सब तोरा सबके एहि समाज में इज्जत देबौ, पूछ देबौ, तोरा हम समाज में मिलेबौ, मगर तै टाइम पे तो तू सब उठा कऽ हमरा सबके फेंक दै छें, और फेर वएह सब आदमी सबके जगह भेट जाइ छै जे सब ओहिके चीज के मतलब विकृत पैदा करै छथिन तिनके सबटा के। हमरो सबके खराब लगैया कि सहयोग तऽ हमसब सबके लै छियै, मगर स्थान तऽ हमसब ककरो नहि दऽ पबै छियै। तऽ ओ चीज विचार विषय योग्य छै। और केओ समाज नहि करै छै, समाज के प्रमुख व्यक्ति आइ अगर सुधीर जी छथिन, बच्चू भैया छथिन, संदीप भैया छथिन, लाल भाईजी छथिन या त्रिलोक छथिन, एहि व्यक्ति सबके सोचऽ पड़तै जे सबके एहिमे केना कऽ हम जोड़िए, सबके स्थान केना कऽ दिए। डोमो के, दुसाधो के, चमारो के, हलखोरो के हमसब अपना उपनयन बियाह में स्थान दै छियै। तब मंदिर बनै छै तहन हम सबके किएक नहि जोड़ि पाबि रहल छियै? कतौ ने कतौ एहि विषय पर मे तऽ जे आगू छथिन तिनके सोचऽ पड़तनि ने। हमरा सबके एहि सब टाइप के विषय अछि जे समाज और ट्रस्ट अलग किए भऽ जा रहल छै, कतऽ हमसब ट्रस्ट और समाज से अलग भऽ जा रहल छियै, एहि विषय पर मे हमसब चर्चा करै छियै। तेसर बात जे भऽ गेलै, ओ जे भऽ गेलै किछु देखायत गलत तऽ केना कऽ हुअ देबै गलत? पाइ तऽ संदीप भाईजी के खर्चा भऽ रहल छनि, एहन तऽ गप नहि छै जे काल्हि खनी ओ पैसा ओतऽ से रिकवर कऽ लेथिन। आइ अगर हुनकर कॉन्ट्रैक्टर, हुनकर लेबर किछु गलत कऽ रहल छनि या किछु गलत बनि रहल छै, ओतऽ अगर सजेशन देनाइ एहि बात के लेल गुनाह भऽ जाइ छै कि तू जाकऽ भगवान वाला मंदिर पर बना लीह, तहन तऽ मतलब अहाँ आँखि बंद कऽ कऽ आ मुँह बंद कऽ कऽ ओतऽ उपस्थित रहू। एतनियो बजै के अधिकारी नहि छी कि हमसब तहन समाज में रहि कऽ? आ जहन बजै के अधिकारी नहि छी तहन समाज में किया रहब? बेसी मुद्दा एतेटा छै। और हमरा कोनो ककरो संगे घृणा या दोष नहि अछि। हमरा उम्मीद रहैया, देखियौ जेना अहाँ कहलियै ने एखन कि एतेक बड़का आयोजन बिना बेंगलोर के त्रिलोक के ओतऽ संभव नहि भऽ पेतै, एहन गप नहि छै। त्रिलोक एक अक्षतो मात्र नहि छै ओहि सब चीज में, ओ तऽ अहाँके प्यार और विश्वास है जे हम ओहि लायक छियै। मगर हमरा सबके तऽ एकेटा अछि कि जतेक त्रिलोक छै, हमसब 250-300 युवा छी, हम सब केना एहि माहौल में जुड़ी तकर प्रयास नहि भऽ रहल छै। एहि बात के कष्ट अछि। एतऽ केना कऽ हमसब काज करबै सुधीर जी, एहि विषय पर की मंथन हेबाक चाही, कतऽ से हमर सबके ओ क्लिक पॉइंट रहतै जाहि चीज के लऽ कऽ हम आगू बढ़िए, एहि चीज पर में हमरा सबके विचार विमर्श करऽ पड़त। दोषारोपण तऽ होइत रहतै, कनि हमरा पर दोष देतै, कनि अहाँ पर दोष देतै, इएह तऽ छै संगठन के कि दोष देलहुँ, खत्म करू, आगू बढ़ू। आब केना कऽ आगू जोड़ल जेतै, एहि विषय पर में हमर हमेशा रहै छलै जे 4टा पॉइंट अहाँ कहलियै कि ट्रस्ट समाज से नहि जुड़ि रहल छै। एहिमे आइ कहावत छै जोड़े के लेल तुला भाईजी, मदन जी, पुनीत जी, विजय जी, टॉम, गांधी, सब गोटा तऽ ट्रस्ट के ट्रस्टी छथिन। अगर ओ सब अपन कर्तव्य नहि करथिन तऽ हमसब केना कऽ कहबै हुनका कर्तव्य करे के लेल? आइ 40-45 टा ऑलमोस्ट हर घर से एक आदमी सदस्य छथिन। अगर ओ सब अपन सदस्यता के साथ अपन अधिकार नहि देखेथिन तऽ केना कऽ कहबनि हुनका सबके अपन ट्रस्ट के मानियौ? आइ अगर 65 मेंबर छथिन, 65 टा। एक मिनट, आइ अगर अहाँ ट्रस्ट में देखलियै कि ट्रस्ट के अधिकारी केओ ट्रस्टिए हेथिन, गलत पढ़लियै, बायलॉज और अथी डीड दुनू पढ़ियौ। ट्रस्ट के इंटरनल जेना लोकसभा और विधानसभा, सॉरी, मतलब राज्यसभा और लोकसभा होइ छै, तहिना ट्रस्ट दू फॉर्मेट पर चलै छै। एक फॉर्मेट रहै छै कार्यकारिणी, जकरा पूरा सिस्टम चलेबाक छै, और जखन कोनो मतलब चेंजेस हेतै, जेनाकि अहाँ मतलब एखन नीरज गेल छलियै रजिस्ट्रार लग, कहलकै कि जे अहाँ जे छै से मतलब कोन कोन डॉक्यूमेंट कहलको बनबै लए, मिनट्स ऑफ the meeting तैयार करू, ओ अप्रूव करू और काज करैत रहू। तऽ कार्यकारिणी अगर कोनो चीज के डिसाइड करतै, मिनट्स ऑफ the meeting बनतै, ताहि पर ट्रस्टी के जरूरत छै। ओहि के सिवा ट्रस्ट चलबै के लेल कतौ कोनो अधिकारी जे मेंबर छै से अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष बनि कऽ अपन काज कऽ सकैया, ओहिमे कतौ दिक्कत नहि छै। खाली सिर्फ और सिर्फ अगर ओ मिनट्स ऑफ the meeting में फाइनल हेतै, ट्रस्टी ओहि पर साइन करतै, ट्रस्टी साइन करे के सिवा। और हाँ, इंटरनल ट्रस्टी के अंदर हमरा सबके सेहो छै जे हम जेना एखन आइ मैनेजमेंट मैनेजिंग ट्रस्टी हम छियै, काल्हि खनी अहाँ बनि सकै छी, जे केओ ट्रस्टी छथिन, हम ट्रस्टी भी ऐड कऽ सकै छी। एखन सचिन गेल छलखिन हँ ट्रस्टी ऐड होइ लए, भेलखिन नहि। ई हमर सबके हमरो बाद में पता चलल, बट ट्रस्टी एखन ऐड नहि भेलखिन, किया तऽ हम एहि दुआरे विरोध केलियै कि हमरा उम्मीद अछि जे एहि ट्रस्ट में संदीप भाईजी काल्हि आइ नहि काल्हि अपन सहमति देथिन, डीड कऽ कऽ संस्थापक ट्रस्ट कथी मैनेजिंग ट्रस्टी संदीप भाई के बनायल जाय। और ओ जे कहै छथिन जहन गाम बुते नहि हेतै तखन हम देख लेबै, किया हमरा एहि बात से विरोध अछि भाईजी से। अहाँ छियै गाम के, अहाँ हमरा सब संगे रहबै ने तऽ हमसब कहियो हारिए नहि सकै छी, तऽ अहाँ अलग और गाम अलग केना भऽ जेबै? हम अहाँके हुए नहि देब। जहिना अहाँ मंदिर बनबै काल में हमर कोनो सहयोग नहि लेलहुँ, कहलियै कि अरे भाई हम छियै ने, कऽ देबै, बाद में देखल जेतै। अहिना सब दिन अहाँ रहू हमरा संग में, हमरा सब संगे लऽ कऽ चलू। एहिटा सब किछु किछु शब्द पर में हमरा सबके विरोध अछि। बाद बाकी हम सब संगे छी, आगुओ रहै के चेष्टा करब। सुधीर जी, एकेटा चीज छै, छोट के कनिक प्यार और सम्मान देला से ने छोट हनुमान बनि जाइ छै। ओ हनुमान बनबै के जरूरत छै, और किछो नहि छै। बाद बाकी अहाँ बहुत बुझनुक छी, हमर सबके जेठ भी छी, भाले भाती छी, समझदार भी छी और सोशलिस्ट भी छी। अहाँके सामाजिक जीवन के बहुत बढ़िया एक्सपीरियंस अछि, तऽ ओहि एक्सपीरियंस के अपना समाज में केना के इस्तेमाल कऽ कऽ जे विखंडित समाज छै तकरा एक केना कऽ कयल जाय, ओहि विषय पर कनि हमरा सबके मंथन। किया तऽ अगर इनोग्रेशन करबै और एहि परिस्थिति में इनोग्रेशन करबै तऽ संभवतः ओ नहि हेतै। जहिना अहाँके विचार छलै जे लेटर हेड दै के लेल, हमरा जखन पता चलल लेटर हेड दै के लेल तऽ हम तुरते कहलियै कि जे लेटर हेड तुरंत दियौ। अरे कम से कम ओतऽ तक बात पहुँचतै तऽ कहै छै ई तऽ बहुत बड़का गप हेतै कि जतऽ ट्रस्ट के नाम पहुँच जाय शंकराचार्य तक, एहिसँ पैघ कोनो गप होइ छै की? हैं? मगर अहाँ ट्रस्ट दैयो दैतियै ने, ओ तऽ किछो नहि होइवला छलै। एकटा ऐड करब एतऽ मात्र कनिक 2 लाइन। नहि नहि, एक सेकंड बाबू, हमरा किछु गप एकटा औरो बजबाक अइ। सुधीर चा किछु किछु कहलखिन हेँ, त्रिलोक जी आइ बड़ सुन्दर गप बजला। आइ हमरा बुझायल जे कि त्रिलोक जी जे हमरा सबके 2 साल लीड केलथि, आइ हमरा खुशी भेल जे हमर लीडर कतौ खराब नहि अछि, ठीक अछि, कतौ से इन्फ्लुएंस भेल छलै, चाहे जे किछु रहे। हम सब नेता सुधीर चा के कहियो एजेंट बुझलियनि नहि, एक्स वाई जेड एक्सेट्रा कहियो हम सब मानै छियनि, कहियो नहि। सब दिन मान सम्मान केलियनि, एखनो करबनि, आगुओ करबनि, सब दिन जहिया तक जीब तहिया तक करबनि। हमरा सबके हुनका से कोनो प्रॉब्लम नहि अछि, आ विश्वास रखैत आगुओ प्रॉब्लम नहि हेत। मतभेद जरूर भऽ सकैया हुनका संगे, मनभेद कहियो नहि हैत, ई बिल्कुल फाइनल छै। अहाँके जे गाम से जे कि सूचना देल गेल हैत से गलत सूचना देल गेल। हमरा सबके साफ कहल गेल गाँव में 3-4 आदमी, जाहिमे सुधीर बाबू, धीरू बाबू, राजेश बाबू मंदिर के बेच देलखिन। धीरे बाजू। अच्छा सॉरी, बुझलियै, मंदिर के बेच देलखिन। तो ओ गौआ जे अहाँके जे कहलथि हँ, हम सब उल्टा बजलहुँ हेँ, हम सब नहि बजलहुँ हेँ, ओ गौआ बाजल अहाँ सबके लेल। त्रिलोक जी बिल्कुल सही कहलथि हँ जे ओ कृष्णा क्लब जे अहाँ जे कहलियै कृष्णा क्लब वाला आबि गेल, कृष्णा क्लब वाला तऽ अहाँ सब उठा कऽ फेंक देलियै, सबटा फेंक देने छियै, केओ नहि आयल अछि, एकोटा नहि अछि। हमहूँ सब कृष्णा क्लब के छी, जबरदस्ती हम सब कहलियै नहि, हम सब अनबै, हम सब अनै के प्रयास केलियै, तैं ओ सब चुपचाप रहलै, तैं सिजौल में संदीप बाबू ओहिठाम मंदिर बनेलखिन, नहि तऽ मंदिर नहि बनतै। अगर रामलाला भाई जे ट्रस्ट संगे अगर मन नहि रहतै, अगर त्रिलोक झा खास कर जे छै ई नहि कहता हमरा सबके चुप, तऽ वएह लड़का अहाँ सबके मंदिर नहि बनऽ देता, ई फाइनल छलैया। विश्वास करब, हमरा सबके दिल में अहाँ सबके लेल बड इज्जत अछि, बड प्रतिष्ठा अछि। आइयो धनु चा फोन केने छलथि जे कि बच्चू बाबा अबै छथिन, फोन केलखुन अबै लए। हम कहलियै चाचा आबि तऽ सकै छी, लेकिन मंदिर मस्जिद के बात नहि करब, हमर बाबा छियै, हम हुनका से मिलब, आशीर्वाद लेब, घरे लऽ जेबनि, मान सम्मान करबै, लेकिन मंदिर मस्जिद के बात हुनका संगे नहि करब। अगर हमरा से रहिता तऽ हम ओहिठाम जाकऽ हुनका संगे फालतू में थोथोलॉजी करितहुँ, नहि इच्छा अछि करैके, बुझलियै ने। ओहि टाइम में अहाँ कार्यकारिणी प्रेसिडेंट रहियै, जे हमरा एकेटा चीज अहाँ से जे छै कष्ट भेल, व्यक्तिगत कहै छी एज ए ट्रस्टी और एज ए कार्यकारिणी अध्यक्ष, जे टाइम में धीरू बाबू सॉरी बच्चू चाचा सब प्रोपोगंडा फैलेलखिन जे रामलला वैदेही ट्रस्ट मीटिंग केलकै आ हम लिखने रहे कोर कमिटी में। अहाँ अगर ओ चीज उठा के कनिके रामलला वैदेही ट्रस्ट में अहाँ लिख देने रहितियै, नहि यौ ई बात गलत छियै। ओ मीटिंग रामलला वैदेही ट्रस्ट आयोजन नहि केने रहे, ओ त्रिलोक झा केने रहे, संदीप बाबू केने रहथिन, सुधीर बाबू केने रहथिन। हमरा सबके एको आहत नहि होइतहुँ, हमसब गाम नहि जैतहुँ, हमसब गाम एखन कोनो काजसँ नहि गेल छलहुँ हेँ। ये डीड पर में जे बड़ प्रश्न चलै छलैया, ओ डीड के तकै ला गेल छलहुँ जे त्रिलोक झा कते पैघ एहिमे गुनाह केने छै या हमसब कते पैघ गुनाह केने छियै। नीरस 1.5 घंटा बड़ा बाबू से मीटिंग केलक, हमरा से बेसी नीरस अहाँके बेहतर एक्सप्लेन कऽ सकैया ओहि चीज के लऽ कऽ। हमसब साथ छी, साथ छलहुँ हेँ, साथे रहब, हमेशा सम्मान केलहुँ, हमेशा करिते रहब। मतभेद भऽ सकैया हमरा अहाँके, मनभेद कहियो नहि रहत। बाजे जाइयो। ठीक छै, धन्यवाद त्रिलोक जी, दुनू त्रिलोक जी के धन्यवाद। सुधीर सुधीर भैया के हमरा अब इएह बात तक सन जेना ओ जाहि चीजसँ बुझथिन, जहन कहल स्टार्टिंगे मे ओ कहलखिन अपने खुद जे हमरा यदि समाजके जोड़ै लेल दूटा बातो सुनऽ पड़त या समाजके एकत्रित करै लए एजेंटो केओ कहत या अन्य कोनो शब्दोके उच्चारण करत तऽ हमरा ओतेक दुःख नहि हैत। तऽ हम हुनकासँ एकेटा अनुरोध करबनि जे समन्वय सबमे केना बनय ताहि दृष्टिमे ओ अपन मार्गदर्शन आ सहयोग देथुन, एकरा एकजुट कऽ देथुन। एकजुट रहलासँ ठीक वास्तविक छै जे हमरा सबके मंदिरे टा या अथिये टा के नहि ध्यान अइ। आ त्रिलोक बहुत सुन्दर वर्ड कहलखिन, यदि ओ संग छथिन तऽ हमरा सबके तहन डर कथी के? यदि संदीप भैया छथिन तऽ संदीप भैया के यदि हम डीड भेजे देलियै तऽ हुनका लगलनि त्रुटि, तऽ हम साफ शब्द मे कहै छी भैया, हमरा लगभग 1.5 घंटा ओकरासँ बात भेल, रजिस्ट्रारसँ, नहि कि हमरा कोनो वकीलसँ बात अइ, नहि कोनो हमरा कोनो अन्य ककरोसँ, जे ओ डीड या कोनो चीज फाइनल करै छै तकरासँ बात भेल। कहलक ये आपका ट्रस्ट जो है ना इतना बेस्ट है जो आप कह ही नहीं सकता हूँ। आपको जो भी इसमें ऐड करना है, लेफ्ट करना है, कुछ भी करना है, बोर्ड ऑफ रिजोल्यूशन बनाइए, इसमें ऐड करिए, जो जो करना है संशोधन आप करते रहिए। हमारे पास आप लाइफ में एक ही बार आ पाइएगा जब आप ट्रस्ट को बंद करना है। हमने आपको सर्टिफिकेट दे दिया, वर्ल्ड में इसको कोई भी नहीं निगलेक्ट कर सकता है इस सर्टिफिकेट को न आप। अब मेरे पास आपका एक ही टाइम में जरूरत है जब आप डीड ट्रस्ट को बंद करेंगे, अन्यथा आप अपना संविधान इसमें जितना मर्जी ऐड कीजिए। आप बोर्ड ऑफ रिजोल्यूशन करिए, बोर्ड ऑफ मीटिंग बैठाइए, बोर्ड ऑफ इसमें किसको ट्रस्टी रखना है, किसको मेंबर रखना है, कितना मेंबर जोड़ना है, सब आप लोगों के ऊपर डिपेंड है, सब आप करिए। तो रजिस्ट्रार तक क्लियर कर देलक जे आप मेरे पास आने की जरूरत नहीं है, आप आ रहे हैं तो आपको फिर नया रजिस्टर माना जाएगा। यदि आप आते हैं और मेरे हमारे थ्रू कुछ और करेंगे तो वो नया रजिस्ट्रेशन माना जाएगा, ये रजिस्ट्रेशन फिर आपका ध्वस्त हो जाएगा या दूसरा हो जाएगा, ध्वस्त नहीं होगा सॉरी, दूसरा हो जाएगा। तो वो तो एकदम क्लियर कर, हम ओकर नंबर अनने छी, थोड़ा वही तो हम शेयर करब। नीरज जी थोड़ा आजीवन संयोजक ऊपर में सेहो की बात भेल सेहो हुनका कहि दियौ। नहीं, तो ओहो तो कहल जाय जे आयोजन संयोजक एकटा ने एकटा रहबे करतै, चाहे ओ त्रिलोक जी छथिन, काल्हि अपना सबके विचार है जे हम बनी, अहाँ बनी, केओ और बनी, तऽ 10टा या 12टा या 15टा ट्रस्टी रहथिन, वोटिंग कऽ दियौ, दोसर बनि जेतै। ओ अमेंडमेंट में अहाँ अपन जे बोर्ड ऑफ रिजोल्यूशन हैत ओहिमे ऐड कऽ दियौ, त्रिलोक हटि गेलखिन, फल्लाँ बनि गेलखिन, एकटा ने एकटा रहबे टा करतै। जेना देश में एकटा प्रधानमंत्री के ऊपर सबसँ ऊपर राष्ट्रपति छै, तऽ राष्ट्रपति रहबे टा करतै, चाहे ट्रस्ट चलतै तऽ राष्ट्रपति रहतै, चाहे केओ रहै। ओकरो हटबै लए तऽ कहले तो जतेक छियै ट्रस्टी ओहिमे एकेटा लीड छै, जेना प्रधानमंत्री या लोकसभा राज्यसभा मिलकर अथी के चुनि लै छै, की नाम छै राष्ट्रपति के, तहिना ट्रस्टी मिलकर चुनि लिअ एकटा संयोजक के, बात खत्म भऽ गेलै। अखने अहाँके मोन होइया अखने चुनि सकै छी, 12टा 13टा छी, वोटिंग कऽ दियौ, त्रिलोक के यदि 12टा वोट भेलै तऽ त्रिलोक रहतै, कम भऽ गेलै तऽ ओ दोसर बनि जेतै, ओकरा ट्रस्टीएटा चुनतै। तऽ हमरा छलए जे एहिके कोना मध्यस्था करी तऽ नीकसँ करी, जेना कि हमरा नीरज एहि बाबू बात एक एकटा एकटा प्रश्न, एकटा सुधीर चा से एकटा और कहबनि, एकटा हुनका कष्ट भेलनि लेटर हेड यो सुधीर चा शंकराचार्य थिन, हम बजै छी एक सुनू ने, सुनू ने एक सेकंड, शंकराचार्य थिन से अचानक ई फाइनल भेलै बुध दिन। नहीं नहीं, हमरा ई नहि कहै के। एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, श्रीरथ जी, एक सेकंड रुकू ने। हमरा एहि बात से नहि यऽ, यदि सुधीर भैया लग ई मैसेज एलनि, सबसँ पहिले हमरा बुझाय सुधीर भैया लग एलनि, आ यदि हम कोर कमिटी पर देलियै तऽ सुधीरे भैया कोरे कमिटी पर किया नहि ई लिख देलखिन, हँ हो हमर विचार से तू लेटर हेड फटाफट दहक और ओ जरूरत छै, ई स्प्लिट करिए। कोर कमिटी के तऽ ई छै ने जे अहीं से कोर कमिटी तहन बनलै किया? फेर जेना अहाँ एकटा सवाल पहिले सचिन पर केलियै, केकरो जानकारिये नहि छै ट्रस्ट लए, हम दऽ दैतियै तऽ काल्हि होने तऽ अहीं सब हमरा सवाल केकरा से पूछि कऽ देलियै। एक सेकेंड, एतऽ सबके मौका, एतऽ सबके मौका दी, मतलब भऽ गेल भऽ गेल भऽ गेल। तऽ हमर तात्पर्य छलै जे अहीं हमरा कहि दैतहुँ, या अहीं जखने लिखतियै जे अहाँ दऽ दियौ तऽ त्रिलोको लिख दैतथिन, अन्यो लिख दैतथिन, हम तुरंत दऽ दैतियै। हमहूँ तऽ देबै एहि कोरमे के फॉलो कए कऽ किछो करबै। कोरम कोरम यदि फॉलो नहि करथिन या सपोर्ट नहि करथिन या समर्थन नहि करथिन तहन हम केना करियै? नीरज, दू लाइन खाली बाजत जे ने, दू लाइन देखियौ। सुधीर चा शंकराचार्य एथिन अपना गाम में, से कोनो बुध दिन फाइनल नहीं भेल हेतै, आ ट्रस्ट के लेटर हेड चाही, एहिमे किछु भऽ सकैया जे कहुना के एकरा सबके, जेना अहाँ कहलहुँ हेँ, अहाँ एहिमे नहि छी, हम अहाँके नहि कहै छी, अगर शंकराचार्य एथिन से ई सालों से चलैत हेतै प्लानिंग, और अगर ट्रस्ट से एबाक चाही, ट्रस्ट के लेटर हेड जेबाक चाही, तऽ ई गप पहिले से होइतै। लेटर हेड दैमे कोनो प्रॉब्लम नहि छलैया, नहि हमरा सबके प्रॉब्लम भेल, लेकिन जेना हमसब गाम से एलहुँ, जे परिस्थिति देख के एलियै, जे हिसाब से समाज देख के एलियै, जे हिसाब से एहिठाम दिल्ली के वातावरण देखलहुँ, ताहि के हिसाब से जरूर हमसब कहलियै जे पहिले मीटिंग हेतै, ओकर बादे में अहाँ रिलीज कऽ सकै छियै। मीटिंग भेलै 2 मिनट में फाइनल भेलै जे कि जल्दी भेज दियौन, सएह बात छै नीरज, तुरते क्लियर भऽ कऽ पहुँच गेलै। तऽ अचानक ई नहि भेलैया, अगर अहाँके वाकई में छलैया जरूरत लेटर हेड रामलला वैद्य ट्रस्ट के, तऽ पहिले से कहल जैतै। अहाँ तऽ बड़ संस्था चलबै छी, संस्था ककरो व्यक्तिगत नहि होइ छै, व्यक्तिगत डिसीजन से नहि चलै छै। आ जहन एहन परिवेश चलि रहल छै जाहिमे जे एक दोसर पर सब शक कऽ रहल छै, छीटाकसी कऽ रहल छै, तऽ केना के केओ आगू बढ़ि जेतै बिना पूछने? आगू बढ़ू सब। तऽ जितेंद्र अहाँ छी, आब लीड करू। सुधीर भाईजी या अन्य से जे जे अपेक्षा या जे विचार है से अहाँ करू। आब देखियौ, अहाँ लीड करू। एतऽ लीड नहि, एतऽ और जे, हाँ एतऽ लीड नहि, एतऽ और जे भी छथिन ओहो सब जे विषय में बाजऽ चाहै छियै, जेना एतऽ बलराम छथिन, एतऽ और गुड आनंद छथिन, औरो 2-4 आदमी छथिन, तऽ जे केओ किछु बाजऽ चाहै छियै एहिमे, ओ अहाँ अपन विचार एतऽ राखि सकै छियै। पूछि लियौ ने बारी बारी इंडिविजुअल से। हाँ पूछियौ ने। बलराम, बलराम, बलराम यौ, बंटी, बंटी। हाँ चाचा। सुनै छलियै कि सुनतो नहि छलियै अति काल से? हाँ सुनै छलियै। आब अहाँके एहिमे कुछ अपन एड ऑन करे के, कुछ अपन अहाँके विचार से दियौ। एड ऑन की करिए, कहलखिन ती लोग चाचा बढ़िया बात छै, सबटा सबके लऽ कऽ चलबाक चाही। सुधीर भाईजी कहलखिन ओहिमे हम सहमत छी। तऽ त्रिलोक भाईजी छथिन नोएडा सँ, हुनकरो जे छलनि हेँ व्यथा सेहो दूर भेलनि एहि माध्यमसँ। ठीक छै, अगर लेटर हेड के बात छै तऽ लेटर हेड अगर मंगलखिन तऽ ओहिमे कोनो दिक्कत नहि छै, दऽ सकै छी। आ ओहिपर कोनो इशू छै या कोनो एहन दिमाग मे आबि रहल छै जे किछो बात भेलै, तऽ ओहियो के निवारण हेबाक चाही, जे स्पष्ट रूपसँ रखबाक चाही सबके सामने, जे एना भेलै या जे दुविधा छै या जे दिक्कत छै या कोनो एहन डिसीजन लेल गेलै जे हुनका नहि एलनि समझमे या हुनसँ बात नहि भेलनि, या जेहो मन्दिरसँ रिलेटेड कोनो बात होइ छै या चर्चा करै छथिन या हुनका तरफसँ होइ छनि, तऽ ओ स्वीकार हेबाक चाही। कियाकि चचे सबटा कऽ रहल छथिन, संदीप चचा, और हुनके हिसाबसँ सबटा भऽ रहल छै, बाकी सबके योगदान छै, समाज एहिमे साथ छै, तऽ सबके एहिमे स्वीकार रहबाक चाही। ओहिमे हमरा लगैया नहि कोनो ओहिमे दिक्कत हेबाक चाही या कोनो ओहिमे व्यथा या द्वन्द्व रहबाक चाही। बाकी समाज छै और समाज के सबके लऽ के चलबाक छै एहिमे। आओर ट्रस्ट छै, ट्रस्टो के योगदान रहतै एहिमे। आओर कोनो अगर एहिमे दिक्कत छै तऽ ओहिपर पॉइंट टू पॉइंट बात हेबाक चाही। चचा से है या ट्रस्ट के माध्यम से कोनो छथिन, सुधीर भाई छथिन या त्रिलोक चचा छथिन, ओ मुख्य छथिन, प्रमुख छथिन, गाँव के समाज के प्रमुख, तऽ हुनकर बात के माध्यम से आगाँ बात कयल जेतै, बात अपन राखल जेतै। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत इएह आशा उपेक्षा सुधीर जी से हमरो सबके आय और अन्यो से रहत, और हमसब एहिना संगठित होइ ताहि तरफ सब ध्यान दियौ। अवधेश, अहाँ अपन विचार प्रकट करू। हँ, कहलहुँ सब गोटा के सुनबे केलहुँ हेँ, ठीक छै, सब गप ठीक छै। हमरा सबके आगू जे छै से आगू ट्रस्ट केना की काज करतै ताहि पर फोकस करबाक चाही, बस एतबी सुझाव अइ। आगू चाहे ओ की कहै छै मंदिर के अथी होइ, उद्घाटन वाला चीज होइ या आगू जे किछु होइ, ओहि पर विचार विमर्श चाहे अगिला मीटिंग में करी या जहिया कहियो होइ, बस एतबी सुझाव है हमर। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। बलराम जी, बलराम जी चलि गेलथि की? बलराम शायद, हाँ। चलू सुधीर भाई जी, एकटा हमसब समीक्षा में और पूरा अथी से ई अहाँ से आशा रखै छी या अहाँ से विश्वास के साथ कहै छी जे जे संदीप भैया आबि कऽ अपना सबके मतलब की नाम छै भोज भात में नोएडा में पिछला बेर केलखिन, एकरा कोना समन्वय कयल जाय, केना सामंजस्य स्थापित कयल जाय, ताहि तरफ अहाँ अपन भूमिका निभबियौ तऽ हमरा लगैया जे सबटा संभव हेतै। और त्रिलोक जेना कहबे केलक जे हमरा सबके छूटे से कह देबै ने तऽ हमसब बजरंगबली बनि जेबै, तऽ एहिके कोना करियै ताहि तरफ जरूर अहाँ ध्यान दियौ और अहाँ अपन एक बेर आश्वस्त फेर हमरा सबके करियौ पुनः। नहि, हमर थोड़े हमरो पॉइंट अछि। हाँ, बाजू बाजू। हमर एक क्वेश्चन एक कहियो आइ एतऽ सब अपन व्यथे निकालि रहल छथिन, हम चाहे रहियै चाहे त्रिलोक भाई जे रहथिन चाहे सुधीर भाई जे रहथिन, जे भी रहथिन अपन व्यथा सुना रहल छथिन जे हुनका पर की गुजरै छनि। तऽ हमरो पर इएह जे व्यथा गुजरैया, हमहूँ उएहके बारेमे दू चारि लाइन कहब, बेसी ज्यादा नहि कहू। जेकि एतऽ बात की होइ छै जेकि सबके मिलकऽ चलबाक चाही, सबके लऽ कऽ चलबाक चाही। मन्दिर बनि गेलै और मन्दिर बनि गेलै तऽ सबके संग देबाक चाही, हुनका निराश नहि करबाक चाही, बिल्कुल नहि निराश करबाक चाही। आइ ओ 4 करोड़ या 5 करोड़ के मंदिर बनेलखिन हन, सामाजिक जगह पर बनेलखिन हन, सबके सहमति से बनेलखिन हन, तऽ ओ ठीक बनेलखिन हन। यदि ओहिमे से केओ एकटा समाज या 6 समाज या 5 समाज यदि कहियो एकटा टाइप ऑफ यूथ ब्रिगेड, जेकि अहाँ कहै छियै जेकि ई हर हमेशा जे छै से कोनो देशके एकटा जे छै से रीढ़के हड्डी होइ छै और बड़ा प्रोग्रेसिव होइ छै, तऽ यदि ओहिमे से 2 4 5 10 यूथ अहाँके केओ कहि रहल है जेकि ई सजेशन छै, एहि सजेशनमे अहाँ थोड़े इम्प्रूवमेंट कऽ सकै छियै, तऽ ओ विरोध भेलै। हम तऽ जहाँ तक बुझै छियै कि विरोध नहि छियै, तहन तऽ ई फेर ई छियै जेकि अहाँ ओकर बात सुनऽ नहि चाहै छियै, ओकर बातके दबऽ चाहै छियै, से नहि हेबाक चाही। रहलै यज्ञ तऽ तखने यज्ञ तऽ होइ छै इंसानसँ, एहन यज्ञ थोड़े मोनोपोली थोड़े ने भऽ जाइ छै जेकि 4 आदमी यदि जे डिसाइड कऽ लेतै वएह यज्ञ भऽ जेतै, बिल्कुल नहि होइ छै। लेकिन जतऽ एखन तक जतऽ हम देख रहल छियै, एतऽ 4 या 5 आदमी, 4 या 5 आदमी, हम ककरो स्पेसिफिक नाम नहि लै छी। यदि अहाँ सब एखनो यदि सब ई बुझै छियै जेकि जे भी 2004 में यज्ञ केने छलियै, यदि वएह सब सबटा सुलटा लेबै, वएह सब सब कऽ लेबै, तऽ ई गलती है। एहि दुआरे कि अहाँके यूथ ब्रिगेडके भगा देबाक चाही जे ओहो एहिमे वएह तरीकासँ सम्मिलित होइ, जाहि तरीकासँ अहाँके एहि सबके एनर्जी 2004 में छला हन, ओ एनर्जी आब हमरा सबमे छै 2004 वाला। किया तऽ अहाँ सबके एकटा एज भेल तऽ अहाँ सब एज ए गार्जियन रहियौ और अहाँ सब आगाँ वला के मौका दियौ। रहलै ट्रस्ट के बात, तऽ ट्रस्ट जे छै आइ तक कहियो ने कोनो गलत एहन नहि केलकैया और ओहि कोनो एहन बात पर रिजिड नहि भेलैया जेकि जे कोनो बात हेतै ने ट्रस्ट जे छै ओकरा एक्सेप्ट नहि करतै। ई अहाँ सब ओपन टू फॉर्म हमेशा कहल गेल है, यदि ट्रस्ट में कोनो भी एहन गलती छै ओपन टू ऑल, अहाँ ओकरा चेंज कऽ सकै छी। यदि केओ ई बात कहै छियै जे कि ट्रस्ट में ओ चेंज नहि भऽ सकै छै, ई यूनिवर्सल छै, यूनिवर्सल किछु नहि होइ छै। यूनिवर्सल एकेटा होइ छै जे सूरज पूरब में उगै छथिन और पश्चिम में डूबै छथिन, यूनिवर्सल छै। पृथ्वी घूमै छै, यूनिवर्सल छै। जब ई यूनिवर्सल नहि छै जे ट्रस्ट में एकटा चीज लिखा गेलै तऽ ओ चेंज नहि हेतै, ओ चेंज हेतै यदि सब ओहिसँ जुड़ल छै और ओहि चीज के यदि अमेंडमेंट करैके लेल तैयार छै, तखन जे हर जगह मार्केट में फ्लोट भऽ रहल छै जे एक आदमी जे ओ फल्लाँ आदमी ओकरा दाँतसँ पकड़ि लेने छै, आ चिल्लाँ आदमी जे छै मगर लाइफ टाइम जे छै से ओ ट्रस्टी छै या फिर संयोजक छै। क्वेश्चन नहि अयबाक चाही छै। आओर ई चीज हम आइ एक आदमी से नहि सुनलियै या आइ 5 से 10 आदमी सुनलियै। काल्हिो हमरा एहिपर बहुत घमर्थन भेलै, आओर घमर्थन इलॉजिकल घमर्थन भेला, जेकि कोनो हम पॉइंटे नहि बुझै छलियै जेकि कोनो पॉइंट छै, तऽ ओहियो पर हमरा घमर्थन भेला। ठीक छै, तऽ ई छोट छोट बात, ई छोट छोट बात जे छै ने एकटा डिस्टेंस क्रिएट करै छै समाजमे। यदि गाँवमे यदि सब सामाजिक आदमी छी, एहन नहि छै हम सामाजिक नहि छी, हमहूँ सामाजिक आदमी छी। केओ कहै छै यदि अहाँके मतलब जैसे एज एतेक नहि भेलै जे अहाँ समाजके परिवेशके हर चीजसँ समझि लेबै, नहि यार, हमरो जे छै से 30 या 35 या 40 के अप्रोक्स हमर एज भऽ गेल है, तऽ हमहूँ अथी समाजके बारेमे जरूर बुझै छियै जे समाजमे कथी सही छै कथी गलत छै। हँ, भऽ सकैए कि हम 100% नहि छियै, लेकिन यदि केओ 100% बुझै छियै तऽ 70% हमहूँ बुझै छियै। आओर यदि अहाँके 100% हमर 70% तऽ 170% भऽ गेल, तऽ डेफिनेटली छै जेकि हमहूँ बुझै छी समाजके बारेमे। तऽ एतेक इग्नोर नहि कऽ देबाक चाही जेकि हमरा सबके काल्हिके डेटमे नहि फेर कोनो एहन होइ छै जेना ओ एनर्जी, ओ एनर्जिए खतम भऽ जाय, हमसब छोड़ि दियै कि महाराज हम करऽ चाहै छी गाँववलाके लेल, हम करऽ चाहै छी ओहि समाजके लेल, यदि समाज हमर वैल्यू कैये नहि रहल है तऽ हम ककरा लेल कऽ रहल छी फेर? तहन तऽ हमरा जे धर्मे कार्य करबाक है तऽ धर्म कार्य छै तऽ दोसरो गाँवमे भऽ सकैए, धर्म कार्य हम दिल्ली NCR मे सेहो कऽ सकै छी, हर जगह कऽ सकै छी। बट यदि ई केओ माइंडमे रखने छियै जेकि केओ संदीप भाईजी के बारेमे केओ एकटा बात बाजि देलकै जे केओ ई एतऽ गलत भऽ रहल छै मन्दिरमे, आओर ओ हुनकर विरोध भेलै ने, विरोध बिल्कुल नहि छै, हुनकर ओ सजेशन छै, हुनकर सबके जेठ भाय छै। आओर ब्राह्मणके संस्कार इएह होइ छै जे ओ कतबो जूतो चप्पलसँ जे जेठसँ मारि खाइ छै ने तऽ ओ जवाब नहि दै छै। आओर ओ संस्कार जे छै ने ओ कहियो छै ने ब्राह्मणमे खतम नहि भऽ सकैए, ब्राह्मणमे कि कोनो भी जाति मिथिलाञ्चलमे ई खतम नहि भऽ सकैए। तऽ ताहि दुआरे ई जे फिजूल फिजूल बात सब भऽ रहल छै से ओ नहि हेबाक चाही, सबके संगठित हेबाक चाही। यदि ई केओ कहै छै ट्रस्टमे अहाँके जुड़ाव नहि यऽ, ट्रस्टमे आदमी नहि जुड़ैए, अरे ट्रस्ट जे छै ने समाजसँ छै, तऽ समाजके तऽ मेम्बर हमहूँ छियै ने, समाजके मेम्बर हमहूँ छियै, तऽ किया नहि जुड़ै छै से अहाँ मंथन करियौ ने, किया नहि जुड़ै छै? अहाँके जुड़बाक चाही, अहाँके संग लऽ कऽ चलबाक चाही। आइ एतेक करोड़ोके कहै छै जे एतऽ आदमी आइ शंकराचार्य एथिन या फल्लाँ एथिन, शंकराचार्य एथिन ओतऽ करोड़ोके भीड़ हेतै। यदि करोड़ोके भीड़ अहाँ सबके सब यदि मतलब एहन बुझाइ 5 आदमी जे छै से ओहि करोड़के भीड़ सम्हारि सकै छथिन तऽ बहुत बढ़िआँ छै। तहन तऽ अहाँ सब अपने कऽ लिअ। यदि ई बुझाइए कि नहि एहिमे सबके शामिल करबाक छै, बच्चासँ बच्चा ओहिमे जुड़े, दोसर गामके जुड़े, सब जुड़े, तखन तऽ हम इएह कहब जेकि जे भी किछो मनमुटाव अइ मनमुटावके खतम करू। आओर खतम कऽ कऽ जे छै ने एकटा एहन प्लेटफॉर्म पर आउ सब गोटे जेकि ओतऽ पॉजिटिव वाइब्स आबै। आओर 2004 के एखन तक हमसब याद करै छियै, आइ 20 साल भऽ गेलै, तऽ ई 2025 या 26 वाला जे छै ओकरा जे छै ने 100 कि 200 साल तक याद करियै, एहन ओकरा मेमोरेबल बनबैके कोशिश करू। बस ई हमर व्यथा छलै। बाद बाकी जे आओर मेम्बर छथिन अहाँ अपन बाजि सकै छी। हेलो हेलो हँ हँ नहि नहि, इएह कुल मिला कऽ ई सब अपने सब व्यथा एक दोसरे के कहलियनि। और सुधीर भैया से उपेक्षाकृत एहि विषय में किछु ज्यादा अपना सबके की नाम है भरोसा और आशा है, तऽ वएह एहि बात के केना केना निवारण करता, कतेक करता, से हम अपेक्षा हुनका से रखै छी। सुधीर भैया छथिन कि चलि गेलथि से नहि देखाइ छथि, शायद नहि छथि। कहाँ जाऊंगा छोड़ के, कहाँ जाऊंगा छोड़ कर। नहीं नहीं, छोड़ा नहीं ना देव ताहि दुआरे। गाँव को छोड़ नहीं सकता ना सर। बिल्कुल बिल्कुल, जाबे हम गाँव नहीं छोड़ सकै छी। अच्छा सुनो, फैक्ट छै सब अपन अपन व्यथा और जरूरी छै, जाबे व्यथा निकलते नहि ताबे क्लियर नहि हेतै। आ ककरा लग निकालते, अपने मे सब एक दूसरा लग निकालते, दूसरा लग कतऽ निकालते। दोसर बात की होइ छै, और कतौ अहाँ बैसबै तऽ भऽ सकैया जे ओहूमे और दूटा लगा कऽ अहाँके सामने वाला बतायत तऽ और अहाँ कन्फ्यूज भऽ जायब। लेकिन एहिठाम कतौ कन्फ्यूज होइके जरूरत नहि छै, ठीक छै? हम सब सब एक रहू। ट्रस्ट हमर विचार इएह रहत, हमर सहयोग इएह रहत। उद्घाटन होइ, उद्घाटन जे छै से करतै समाज, समाजक परिपाटी मे जे बनतै से ठीक छै, लेकिन ओहिमे ट्रस्ट के पूरा भागीदारी और योगदान होइ, ठीक छै? सुनि रहल छियै सबगोटे? हाँ हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल। पूर्ण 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 सहयोग रहत, समन्वय रहत। आओर बेंगलोर त्रिलोक, जितेंद्र, अहाँ सतीश, इंक्लूडिंग ऑल। ठीक छै, जल्दिए एकटा हमसब और पैघ मीटिंग करे के कोशिश करब। अफसोस होइया कि बेसी आदमी जुड़े छै ने तऽ आदमी के समझ अबै छै कोनो बात, लेकिन पता नहि 8-10 आदमी अपना सब तऽ शुरू से रहि गेलै। 8 आदमी, 10 आदमी, 12 आदमी, 15 आदमी तक हम देखने छी। ठीक छै, नहि किया जुड़ै छै। हमर इएह कथन रहत जे निश्चित रूप से ट्रस्ट एहिमे आगू बढ़े, ट्रस्ट के तत्वाधान में होय, ट्रस्ट के बैनर लगे। कारण की होइ छै ने, रजिस्टर्ड ट्रस्ट के जे बैनर होइ छै ओकर एकटा अपन महत्व छै। ठीक छै, आब रहलै बात एहिमे कमी और बेसी, ओकरो निराकरण कयल जेतै। एखन बच्चू काका होशियारपुर में केला के बाद, इन्विटेशन देला के बाद एलखिन हेँ दिल्ली। दिल्ली एलखिन हेँ, हमरा फोन केने छलाह, शायद तोरो फोन, नीरज के सेहो फोन केने, लेकिन संजोगसँ तू तोरा गप कखन भेलै नहि बुझल, लेकिन हमरासँ हमहूँ नहि उठा पायल रहियै। हम दुकान पर कॉल बैक केने रहियै, हमरा कहला, तऽ हम कहलियै ठीक छै, हम छी व्यस्त, आइ भरि दिन व्यस्त रही, लेकिन ई मीटिंग दुआरे हमरा 2 घंटा निकालऽ पड़ल। लेकिन एना छै जे अहाँ 3 बजे दूर ओतऽ पहुँचू, अबै छी आ ओहिना बैस कऽ गप करै छी केना की भेलै। इच्छा एहि लागल जे शंकराचार्य से की केना गप भेलै, कारण देखक सिजौल के लेल एकटा बड्ड पैघ छै। ट्रस्ट रहतै, लोक रहतै, सिजौल रहतै, सब रहतै, लेकिन एकटा शंकराचार्य हमरा गाँवमे पैर देता, ई हमरा लेल सौभाग्य गप छै। ठीक छै, आ रहलै त्रिलोक नहि कहलकै कहिया डिसीजन भेलै, एहिके पाछू जाकऽ हमसब की करबै। अबै छथिन, ई बड्ड पैघ बात छै। बेसी पाछू हमरो नहि बुझल, हमरा गलती मानि लेलियै, कमिटी एकटा चीज, एकटा चीज हमरो हम कहै छी जे ई जोड़ैए वाला बात छलैए। बुझलियै भाईजी, सॉरी अहाँके हम इंटरप्ट केलहुँ। देखियौ, यदि जोड़ैके मनसा रहै छै ने तऽ बहुत बढ़िआँ जोड़ि सकै छी। आइ एकटा लेटर हेड हमरा बड़ा काल्हिखुन अथी लागल जे लेटर हेड अहाँ मंगलियै, लेटर हेड अहाँके पहुँचबो कयल, आओर लेटर ई नहि छै जे बड लेट छलैए, लेटर अहाँके टाइमसँ पहुँचल छलै। जाबे अहाँ पहुँचते ताबे अहाँके लेटर हेड छलै। ओ चीज एतेक हमरो पता अइ। यदि मानि लिअ नहिए गेलै शंकराचार्य लग गेलनि हुनका लेटर हेड, एकटा होइतै मिलबैके तरीका होइ छै, अहाँ लेटर हेड पर कतहुसँ प्रिंट करा लैतियै, कहितियै हो लेटर हेड जे छै ने पहुँच गेलै, भले ही हुनका लग नहि जेतनि लेटर हेड के शंकराचार्य लग, अहाँ खुदे प्रिंट कऽ कऽ कहितियै बौआ हो ई लेटर हेड प्रिंट कऽ कऽ हम दऽ देलियै, हमरा सब कते खुशी भेटा ने। ओ होइ छै एकटा मिलबैके तरीका। यदि ओ चीज नहि होइ छै तऽ ओ चीज कनि ऐसे सबके सोचबाक चाही जे ट्रस्टे केवल नहि सोचतै, किया तऽ ट्रस्ट समाज सोचतै, समाजके सब मेम्बरके सोचऽ पड़तै, लेकिन सब मिला कऽ चली तऽ ओ चीज होय। और एकटा चीज लास्ट में और, जे कि ट्रस्ट के कोर कमिटी के ई जरूर सब ध्यान राखब, जे कि कोर कमिटी के मतलब ई छै जे कि जे भी कोनो एहन गोपनीयता वाला बात या किछो भी एहन बात होइ छै ओ कोर कमिटी पर होइ छै। ओहि चीज के बाहर अहाँ बिना कंसेंट, 6 आदमी या 7 आदमी कंसेंट के बिना अहाँ ओकरा जे छै कतौ और जगह फ्लैश नहि करी, ओहिसँ गोपनीयता बनल रहतै। यदि अहाँ एहन करबै केओ जे मैसेज कहीं दोसर जगह फॉरवर्ड करबै या फिर कतौ अहाँ एहि चीजके मतलब स्प्रेड करबै, तहन फेर गोपनीयता तऽ कोर कमिटी नहि रहलै, तहन तऽ इन जनरल भऽ गेलै जे अहाँ हर जगह मतलब मैसेज, तहन तऽ ओहिमे सबके ऐड कऽ सकै छियै आओर सबके हम भेज सकै छियै मैसेज। एहि चीज पर विशेष सब गोटे ध्यान राखब, लेकिन गोपनीयता जे छै से के बनल रहै, किया तऽ एहिमे 5 आदमी या 6 आदमी छियै तऽ 5-6 आदमी से जे छै से बाहर कतौ मतलब कोशिश हेबाक चाही नहि छै। बस, धन्यवाद। फैक्ट की छै कि तोहर कमिटी पर 9 आदमी छौ, 5-6 नहि। सबसे पहिने अध्यक्ष छौ, एते ध्यान राखऽ जे कोर कमिटी में कते सदस्य छै। 9 आदमी, 1 आदमी एखन रिसेंट में ऐड भेल, 8 आदमी कमिटी में, कोर कमिटी में। कमिटी में रिसेंट ऐड भेल, 8 आदमी छलै, 9 आदमी छलै। भऽ सकैया, बाद में गप करे ओहि पॉइंट पर आबै, लेकिन छोड़ा। आब रहलै बात ने, ई नहि हेबाक चाही जे हम जे काज नहि कऽ रहल छी ओ अहाँके ठोकै लए करी, काल्हि भऽ कऽ पता लागत ने तऽ एहिसँ बेसी तकलीफ हैत जते एखन तकलीफ भेल है। ठीक छै, तऽ ओहिमे कोनो बात नहि छै। नहि गेलै लेटर हेड, कोनो एहन गप नहि छै जे शंकराचार्य लग नहि गेलै तऽ लेटर हेड ताहि लए बहुत पैघ एहन लेटर नहि गेलै, सिजौल के नाम छै ओहिपर। ठीक छै, तैं कोनो एहन ओते नहि अथी करबाक छै फोकस। रहलै बात समन्वय के, तऽ निश्चित रूपसँ हेतै। और युवा के बिना कोनो कार्यक्रम नहि होइ छै, युवा चाहिए। और गाँव के छियै, कोनो हमर व्यक्तिगत या किनको व्यक्तिगत नहि छियै। ठीक छै, तऽ युवा के छियै तऽ युवा के तऽ निश्चिते हर ठाम जरूरत हेतै। 2003 वाला याद करै छियै तऽ निश्चित रूपसँ बड मेहनत छलैया, ओ मेहनत एहिमे हेबो नहि करतै। ओहिमे तऽ 2 महीना खाली हम चंदा वसूलै लए लगेने रहियै पूरा के पूरा दिल्ली एनसीआर में। आ 1-1.5 महीना हम गाममे रहियै। हमरा याद अछि ओ 3 महीनाके हमर पूरा एपिसोड रहै। लेकिन खैर ओतेटा मेहनत एहिमे नहि छै। एहिमे सिस्टमेटिक करऽ पड़तै, सिस्टम से करऽ पड़तै, सबके लऽ कऽ चलऽ पड़तै, सबके जोड़ि कऽ राखऽ पड़तै। हमर इएह पर्सनल व्यक्तिगत और इएह इच्छा अछि जे एकरा संस्थागत रामलला वैदेही ट्रस्ट एहिमे पूरी तरह से लीड करतै, करतै समाज के प्रस्ताव पर। समाज जे गाम पर मीटिंग लऽ रहल छै ओ जे कहतै सएह रामलला वैदेही ट्रस्ट के तत्वाधान मे प्रस्ताव पारित करऽ पड़तै, तखने मजा आयत। बिल्कुल सही कहलियै। विथ फन नोट अहाँके मतलब मजाके छी। बस एहि बेर इएह इच्छा हमरा सबके जे कि एहि बेर अहाँ सब पाग पहिरी, बुझलियै, और हम सब बैच पहिरी, बुझलियै, युवा इहो चीज के ध्यान राखब जरूर, बुझलियै। पूर बनाबऽ, ई जे बुझैत हेबक जे तू बड़का हीरो छह तऽ तोरा से कम हीरो नहि छियै हम। भाईजी बूढ़ भऽ गेलहुँ अहाँ सब। एखन 15 साल हीरो है, ठीक है, 15 साल के बाद हम बूढ़े होंगे। जहन तोहर बच्चा के बियाह दान होबऽ लगतौ तहिया बूढ़ हमरा बनल, ताबे तक नहि करिहे बूढ़। क्या करते एकदम मैं तुम्हारे साथ हूँ इस बात के लिए। करै छियै पर एकटा ने बैसार करब, फोन पर नहि हेतै, कम से कम दिल्ली एनसीआर बैसतै आ रहलै त्रिलोक के नहि हेतै तऽ बेंगलोरे चलि चलब, ओकरे ओतऽ बैस जायब। ठीक छै, एखन आब छोड़ि दे ने, दोसर दिन करै छी फेर। धन्यवाद अहाँके, बहुत बहुत धन्यवाद, आभार। जितेंद्र जी मीटिंग के समापन करू। समापन करू, thank you, धन्यवाद। नीरज भेंट करबे करमे नोएडा में फेर तो अहाँ नहीं आब से आब देखी मंदिर ओ देख एहिठाम मेन बात छै बच्चू बाबा होइ छथिन ओहिठाम कोनो एहन फालतू बात नहि होइ। ओना आइ सुधीर चा बहुत कुछ स्पष्ट केलथि है, बहुत कुछ स्पष्ट केलथि है। आओ ने सुनिए लेब की हेतै, कोनो बाहर के मस्जिद के थोड़े ने बात छियै। अरे छै कि हां हां चल चुपचाप आओ तो तहन गप करब, राख एखन लम्बा मत आओ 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 रखो। ठीक ठीक, धन्यवाद।